साइकिल साइकिल चलायल। की भेल? टांग दुखा गेलै ने तो हमरा कबाड़ी साइकिल लए लेने छी। तोरा कहलियो दाइ गे, चल, पाइ भारी लगै बुनी छै। के समय छै, नहि जो अखनी तऽ तू तऽ जाना हमर मारि देली ऐ। खाली बुढ़िया कर छौ जो। तोरा जो, जो, जो। रस्ते घंटे घंटा पर भूख लगै छौ, पियास लगै छौ, आ हम कहलियै 8 दिन के बाद जेबै तऽ तू कहली नहि। कहलियै केना तऽ पानि के बोतल ले बैग में तऽ लेबे ने करली, प्यास नहि लगै छै, नहि जेबै तऽ रोड। असगर दे तऽ हमरा सम्हरबे नहि करी, आ पानि के बोतल हम लेबै केना? आ चल सिटी ने में आगू। ऑटो पर सिटी में जाबी ना भाड़ा तीरे खाली, कंजर कहीं का। आगू साइकिल में बोतल दोकान छै, चल ने। तू तोरा चला तऽ, नाश्ता नहि चला खेबै। तू चला। हमरा हेतै चलाल, खसि पर भी कोनो टांग हाथ टूटि जेतौ भले। चल ना, हमहूँ खसा देबौ। चल, आगू में चौक छै, चाह पीबै, पान खेबै। किच किच बुढ़वा ना तो। दोकान पर दिमाग बिस्कुट खराब कर खिया दी। देबू, बस नाश्ता पैसा दऽ। खिया देबू। नाश्ता। सिंघारा चौप। नहि खेबो, चाट खेबो। कहलियै साइकिल नहि ले गेल, टेम्पू पर न ने जेबो। ए तू कहली, तू तऽ एहन कंजर छी, छेबे करली। पैसा हमरा पैसा कोनो कमी छै गे? बुढ़बा पेल सिंह उठै छै टाका दऽ, आइ काल्हि सरकार झहरा देलकै। चलबो तऽ पड़े ने छौ, आराम से बैठ रहली। भाड़ा भाड़ा पटकियो हमर तऽ रिस उठ के ने उठै छै। अथी जना न चल, पानि भेल छै। ए, उठा ना। ई तऽ हमरे कहि देता। गिरबा तऽ बुझि जा तू। तोहरे उमर से बड़का आदमी बैठल रहै के ना आराम से। चल अथी तऽ चल, देबो थप्पड़ रखै न। थप्पड़ दै। अरे इतना चौक छै, रो ने गे। अतै। चाह पीबै, बिस्कुट खैहा। ले उतर। रो ने। उतर ना, गिराइयो तो हमरा दिस उठे। ओना धरफड़ करबही तब हेतै। 2 घंटा साइकिल चलबै छी, 2 घंटा। अच्छा अच्छा, ने है दोकान वाला। के छियौ? नहि छै तऽ मांगे लए जाइ छियै? ई दोकान छियै चायके, तऽ चाय नहि रहतै तऽ कथी रहतै? शरबत? साइकिल मार। कहाँ से तू कहै छी चाय? ताला मार ने, लोग लए लेतै। चल। एकर लए कऽ भागि जाइ छै। भागि जाइ छै, लगिया कबाड़ी से के लोग लए जेतौ। नून बदले वाला खब तऽ ताक ने फुरै छै, खटाइ के बदल दोसर बदल से कहै साइकिल फेंक देबो, साइकिल को नहर में जा। लबका थोड़ा चट चट चाही। बड़ा टटाले जुका बैस और आठले बोली बाहर करै छै, आबऽ ने छै हौ। दे चाय वाला के बोलिए न निकले, दुकानदार के यह ना बोली छै। ले चल तू तो जब तक चल, तू इएह बात कर। गे वह ना बजते, लोग दुकानदारी करे छै, एक रति मीठ बात कहलक तऽ ग्राहक जे लाबा हौ, चाय लाबा झट दऽ, बड़ी दूर जाय के छै। बड़ी दूर जाइ। इधर लोग सब सुति रहल छै, एतऽ आबि कऽ केना है लोग बैठ बैस के ना सुतै तऽ तू आबै ओते छै। जगह खाली छै तऽ बैस न, मना कत लोग सुतल छै तऽ। नहि तऽ ई सुतै वाला घर मे नहि छियै। तऽ तोरे ठीका छौ हो बा। हम घर के एलियै और खटर खटर एखन करते रहो। जिरेबै, चाह पीबै, पानि पीबै। जय भगवान, जय पान श्री राम। पीबी ले। दिना दिना तू कंजरे बड़ी भेल बाते जाइ छी। जोर से कथी लए बजै छै हौ? बुझा छै पैसे भरि पैरा जोर से खर्चा बजन हो। रोज कथी से हम कहियो जगह तऽ तोरा नहि नहि तऽ बूढ़ पुरान छै ने एहिठिना बैठल। छै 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 छै। 40 टका ले, कीन दे ने बे। नहि, 40 टका नहि छै, फेर भाड़ा तीर कऽ हम एबै केना कऽ? अखनी गाड़ी से जैसे, ऑटो से जैसे, भाड़ा नहीं लगता? उ 100 तऽ- टका एक आदमी का, 200 टका नहीं देते? आराम से बैठ के जाइ छियै कि साइकिल पर देह तोड़ि देली है, नहर पर उछलैते उछलैते लाबा नहि छै हो, कते खाना छै। जहन एते कहियो तेल दऽ। चाय दे, एकर बड़ी नामी छै। ले ना तो। बुझलिही ने? नामी छै। बड़ी नामी देखियौ, भरि भरि गिलास के तैयो हमरा मे कनि कम भए ए गेल। बा ओकला है बा। नहि, अगिला बेरमे भरऽ पड़तौ। ले ना तो, यही भरल छै किसी ना। नहि, पाछुए से कनि भए भए जेतै। तू एमे भरल दला, एमे के कम देला? तू नहि बाज एकरा संगे, कहते दोकान दौरी जे भलो से मुँह फटत फटत। तो ले ना, नहीं बोले बन बना कम दे। के छियै? कनकिरबी छियै छियै तोरा ना। बेटी? हँ। बिस्कुट मंगा दे ना। कतऽ जाइ? बिस्कुट दऽ है। कतऽ जाइ छ? जाइ छियै ही छड़ी के ममहर, हम अपना सोचर है पिए छै एगो। नहि, देखै छी मेघ लागि गेल। ओहिना दह ने बह हौ, बिस्कुट दह ने। ए दै छियै हौ। ये देखला लगब, फेर वर्षा बुनी के समय छै, जा फरतै ने। ए छड़ी के मानी के बियाह छी, एकर मानी के बियाह छियै ये। यहाँ 10 टकिए। ये गाम घर में कोन ई सब विराटनगर में रहै छै ने, बढ़िया बढ़िया बिस्कुट। शहर बाजार में। फैक्ट्री छै ने बिस्कुट के ओहिठाम। पढ़ल लिखल छ? आरो थोड़ी छै। तऽ केना अंतर करबाक नजर आबै छियौ? लगो नवी। नहि, हम बिस्कुट नहि टूटै हाँ, छै। दै छौ, रह ने तोरो आरके देखै नहि छी। नहि, नहि लेबही तऽ। हल्ला करे वाला बुढ़वा छै, ताहि दुआरे एकरा दए दै छियै। राम तोरो के तऽ अपन लोग छी, सब बाट बटोही छियै अपन। कर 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 खा ले, आब घरे में खैह, आब एना नहि भेटतो कुछो। बुढ़वा जे कुछ छै, लेकिन बाप रे बेटी बड़ सुन्दर छै, खूब जवान छै, बियाह करैवला भए गेल छै। एकरा झिसकैतियै केना की छै, आ बुढ़वा केना कऽ चढ़तै लाइन पर, मानऽ पड़तै सूत तोड़ीके तेलमे छै। अरे बुढ़वा के बाबा। हाँ, बाजै ने, की बाजै छी? कहलियौ कोन गाम घर छौ बाबा तो? एहिठिना बगलमे छै ने। चाह केहन लगलो पिए? चाह तऽ तोहर मानऽ पड़तौ, कतऽ रहै छी अरिया पटिया दऽ ने, चाह तऽ तोहर गर्दनिया दऽ कऽ दोकान पर लाबी। चीनी कमे छै, बड़ तारीफ करै छै, चीनी कमे छौ। नहि बात बुझै है जी, चीनी कमे पीना चाही। कनि और ले। दही ने सबटा धए ने, दही दही ताकै ले ने तऽ पी ने तऽ हेतै, ले भेल। चाह तऽ तोहर मानऽ पड़तौ। देखी दे एक गिलास और दए देलकै छौड़ा। छी, तू ठीक ही पागल करे छी। लेकिन हे मानऽ पड़लियो हम, एतेक घुमलियै ये बहुत, दिल्ली, पंजाब, नेपाल, काठमांडू, ये नहि तोरा देखी छोट से हम चाह बनबै छियै बचपन से, बुझली? आइए से दोकान हम नहि केना। सब ना एतबी के चीनी दै छ? चुप ने छी, चीनी कतबो दै छै तऽ बजा ने दियौ ओकरो, बजा ने दियौ बाबा, नहि कोनो बात। होता छै तोरा तकलीफ नहि भए जेतौ? नहि नहि, कोनो बाज तकलीफ गे, नहि। खब खब। बजना से नहि कोनो तकलीफ हेतै। पैसा फिरे छौ 20 टका तऽ चाय में चीनी। ए हमरा 60 टका 20 टका नहि लेलको, 10 टका। तऽ फेर 10 टका लेलको तऽ चीनी कम। ए से गप नहि कहि बाबा, तोरा ओहो पैसा छोड़ि देबौ। की आबे की कहते? ए हमरा मामत नहि छै। रामे खेला न नाम छियै सब। आइ तक हम कहबो ने देखले जे तोरा फ्री में चाय पीबै छौ। ए पिया दै छियै हम, आबै छै तऽ कए दिना पैसो मांगै छी। कएटा गरीब गुरबा रे खा लै छै, घुमि कऽ नहि आबै छै एको दिन, नहि ककरो कहै छै जे किया नहि बिस्कुटो जे तोरा देलको ने, पाइ फ्रीए मे? पाइ नहि जुटतै नहि तऽ नहि मांगै। नहियो लेबै पैसा, पैसा की करबै? पैसा के कोन काम छै? एते कहै छै जते बाप रे, देबै। एते दानी भवानी से तऽ रोड पर जाके लोक पियाबत नहि हेतौ। लोक के से नहि, प्यासल जाइ छै पानि लग, पानि नहि जेतै प्यासल लग। पैसा कमबै लए तऽ कमेबे करै छै, एगो तऽ कते पूँजिए लगै छै ओहिमे। चाहमे की लगै छै भैसा, अपने लगै आ छै। मुल्कक टका भए जाइ छै, 10 10 कप चाय बेचै छियै ने दूध तोरी वाला, ताहिमे भए जाइ छै, दूधके दाम निकलि जाइ। हँ तऽ की करबही, बेसी लेबही तऽ बाप पचबो नहि करतौ, राखबही कतऽ, मुँह से लऽ कऽ जाइ छै। पर अथी कहलियौ हम कनकिरबी तोहर पढ़िते जा। अगर डागर तरी बनेबै हेला पोसमे सुइया तुइया नहि ठोकै छै, वएह एकटा सीट छै खुलल, एबरी देब कम्प्लीट भए जेतै। नहि आ करती कोनो भाय तऽ नहि कोनो बात छै, ताहि दुआरे पुछलियौ, कहलियै पूछि लै छियै। कथी भाज कहै छी? आ नहि नहि होइ छै, जर जवान भए गेल तऽ शादी विवाह। से देखी तऽ ओहि पाछू हमरो टेंशन यऽ कि अभी एके दिन कहै छै। नहि, आइ काल्हि बड़ी समस्या, जकरा बेटी भए जाइ छै ने, हमरा से कोनो समस्या। बड़ी फूकि फूकि कऽ डेग उठबऽ पड़ै छै हे, जेना पर एबे नहि करबी, ओकरा बुझि हे नहि रहतै तऽ डेग उठेतै ने फुकि सेहो फुकि होइ कऽ। छै, बेसी पढ़ि लिख कऽ कहै छै गुह गिजै छै सेहो। नहि पढ़ैमे कमी नहि कर, अपने मनसँ कहै छै ई कम्प्लीट करबो तब बियाह करबो। कहलियै कोनो बात नहि। कोनो लड़का तऽ ताकऽ पड़तै एकटा भैंसके बढ़िआँ। सएह गौ, सएह कहलियौ, आओर नहि कथी कहबो? आओर छौ ने सब चीज ठीक है? आबै जाइत रहै तोरा के कथी, ओकरो नाना आबिहे जब तक रहै छौ ने एहिठिना तऽ ओकरो नाना आबिहे। ई तऽ विराट नगर मे आ रहै। घर नहि आबै छौ छुट्टी टाइम मे? हँ। तऽ आबै छै तऽ चाह ताह पिए लए घुमबै नाना लए आबि। ई अथी छलै कते ने। दूरा तोहर घर यऽ आयल बगले। हमरा घरमे कोनो भैंस माल नहि छै जे तोरा दोकानमे चाय पिए लए ओ तऽ जाइत रहियै तै चलि एलियै। नहि आबैत रहियै, नहि कोनो बात छै, अपने समझ के आबियै ने, हमरा लए दसो हम नहि दारि जाइ खुगल अपना रहै छै समझि कऽ। 24 घंटा, जेना दवाइके दोकान नहि रहै छौ खुगल, तोरा लिए बुझी 24 घंटा हमर चाय दोकान रहतै। ठीके कहै छौ। हँ। ठीके कहै छ। तऽ कोनो भेजा कहै। आओर लेब चाय ग? नहि, आब फीका भए गेलो। मन भरि भरि गेल। गेल। नहि तऽ नाना आबै छौ जाइए। चल भेल भेलै। ओ तऽ ओ कतऽ लोक सब जानू सब दे ओतै। नाना आबै छै चाय। नहि दिअ सकबै। नहि पीते तऽ। नहि लेबही तऽ एक गिलास दै छियौ। नहि गो बाप, आब नहि लेबै, आब आइ तऽ भरि दिन के कोटा फुल भए गेलै। ओना से घुरिया तऽ हमर भेंट कइए लिए। करबै ने, आरो तोरी के रास्ता पर छी तऽ। ओ मेजबानिए रहि जेतऽ, हो जेतौ। नहि छोड़बै केना के, फेर चलि जेतै। संगे संग जेतौ जेतौ। हँ। एहिठिना लाबी, एहिठिना चाय ताय पियाबिहा। हम पीबो ने केले, जाइ छी, रुक ना। गिलास सब फेंक। लान लान, हम फेंक दै छियौ। हँ। चाय एहिठिना पियाबिहा ओकरा, बुझली? देखे ओना गोटा गोटी निकालै छी, एक बेर मे तोरे मसोरि के तऽ खा लेबै, जवान लोग आ तब गौ। टुकड़ा टुकड़ी करै छै। आब आब कथी कए देबौ तऽ? अब कुछो न बाबा जनता भगवान बड़ खुशी सिगरेट सुपारी नहि ओ सब नहि खैनी चलै। बीड़ी। नहि ओ सब हमरा आरके प्रति बंद छै ओ सब नहि पियै छौ हमरा आरके खानदानेमे नहि कोइ पियै छै आ तू एते दुबरायल छी गो की करबै? तोहर बेटी महा एकदम देखै छौ धोनि फोड़ना जाइ छै काठमांड अथी विलाट नगर मे ए, पढ़ै बजल छै तमीज छ कि नहि, नहि छ माल- हे देखी गो देखी आ, तोरे कमेला खा के हे। खोज फोड़ने जाइ छै ए, बड़- फटर फटर अरे नहि करब कहै नहि छै पढ़ल लिखल अस्थिर अरे रहै बाबे छै के लिमिट से बज है तऽ लिमिटे नहि भेलै मोटायल के मोटायल नहि कथी के कहतै आवाज छै? दुबरायल के दुबरायल नहि ए, तोरा कहतै मोटा में के धोबिया धोक लागल आ अगर तोरा लिमिटे कहने हम नहि मोटायल देबै तऽ नहि। मोटाइए ने जेतियै तू कहि ने कोनो लिमिटेड मे छै बात तो कोनो बात लिमिटेड मे नहि तऽ नीक के नीक कहबी ने इंग्लिश बाजल बेजा के बेजा कहबी ने गो बूढ़ के बूढ़ नहि कहबी जवान के जवान नहि कहबी देख तो ओ तऽ बाते बात में तमसा जाइ छी कथी लए नहि तब सही आबिते रहै छै तोरा बुढ़- जा ने बैसियो बुढ़वा आबिते रहै छै एहिठिना चाय ताय पिए गौ दिन कतऽ आबि कऽ बैसलो है तऽ बैठल छै नहि छै तऽ की भेलै बैठलै तऽ गेलै ओहो सब साता पील के गेलै देखी रह गई आइ काल्हि लोग जे छै ने बोली विचार नीक राखबही ने तऽ कहतौ कि हे फलाना के धिया पुता जे छै नहि, नहि। बड़ी नीक बोली लगै छै। आ खरकटा बोली तऽ लोग के नहि नीक हाँ, लगै से तऽ नहि फलाना नीक के लगै बेटी छै। बड़ी चल, खराब ना, कनि फलाना गेला के बेटा बड़ी खराब ताबे बैठ बड़ा ना। छुतहर लोग छी है तेरी में बा एगो देखी की कहै छै नहि छै छुता पैसा ले हम तऽ है हमरा के ने चिन्है छै कत नहि नहि कते रंग के लोग आबै छै तोरा जाइ किया छै। नहि चिन्हतो ए, पूरा अथिये में टोले में तोरा चिन्है छै है दस गाम सब बाहरोमे दस गाम बाजार जा ले एना अगल बगल जते गाम छौ अमेरिका लंदन जापान सब एकरा चिन्है छै बाजार में छौ अथी जे चिन्ह हँ। जते दोकानदार छौ सब चिन्है छै हमरा सबसँ उधारियो कारबार होइ छै जकर लै छै देबे नहि करै छै दोहरा के जेबे नहि करै तऽ ओ चिन्हतै ने हँ चिन्हतै ने तऽ आ एकरा में लेलियो ने दू दिना कारबार केलियो पागल। सफा छौ आ की तेसर बात दिना तू की सुनै समटलियो छौ? चलि देलियो तेसर में कारबार होइ छै हँ तऽ सबके देखबै की हँ आब एके एके गोरा गोरामे किनबही फेर ओहो रोजी रोटी छियै एकटा मुर्गी के कए ठिना काटबै तऽ एके देव काटि लै नीक काम करै छी। ले चल चल, ले बा हे पीबी हो नहि पीबो दै छै। नहि आब रहए नहि पी ले आब घुमबै ने के दे बूढ़ पुरान बेसिए पी नहि लेबै नहि केनो बात नहि चल, उठे ने बेर भेलो देख की केली ओतऽ छै जय श्री बा हे हँ आबै छियै तऽ पैसा हम दए है देबौ। पैसा के नहि कोनो बात छै जो ने तू तऽ बैग ले लीही गे हँ पैसा के नहि कोनो बात ने तू जो ने आराम से जो ने कोनो बात नहि। आबैत रहिया जाइत रहिया चाय ताय पियैत रहिया हँ तऽ हमरा लेल तऽ कोनो एहिठाम रोक अच्छा एकटा बूढ़ पुरान है पिए लेतै तऽ नहि घटतै केना कऽ घटतै हमरा आरके भगवाने छियौ बुझही तऽ एकटा बाप रे बाप बुढ़वा तऽ कैंची छै नहि बुझै छी रह एखनी अंगुरी छुबलियो आ कहियो गटा पकड़बो कहियो साथ छातीके हार नहि बुढ़वा हम तोरा तोड़ि देलियो तऽ कहने रहिए मन तऽ तनफन तनफन करै छलै करब तऽ करब की हम मर मसि कऽ रहि गेली जा घाम पसीना बाप रे बाप छै कोइ एकटा लकड़ियो पकड़ाबै वाला पानि दए आबै छी एकटा बाँसो पकड़ाबै वाला की करबै पैसा द्वारा काम कराबै छियै हम हम तऽ फुलचोभी खातिर आबै छी एहन रौदमे हर हर घाम छूटैए देहसँ आ तबो बाप पोता ठोकै छी की करबै बाप रे बाप राम खेलन गो घाम के घाम के चले पानि ले पानि ले जीबै एवरीए साल हम खतम भए जेबै की करबै तू तऽ काम मार मार करे के दिलै भरि दिन में दुइये टा करत हो टाइम पास करू तोरा काम करे नहि दोसर बुझै छी। जन लगा कराते भैया भए तोहर केहन खचर छौ नहि देखै छी तऽ तू बुझै छी जे हमरा देखै खातिर तू बलस काम करै छी दुइये टा करत ठोक न बलस टाइम पास कर न कते साँझमे हिसाब लेतै कते भरि दिनमे कते ठोकली तब की जतबे कहब सक जतबे सकली ततबे ने करबह से कहबी कथी करबी ओ तऽ ठीकामे रहै छै तऽ लोक बापा पोता केलक हम कहै छियै चट चट कए देबै ने हँ तऽ हमरा न नहि भगात एहिठिनासँ हमरा काम भेटैत रहत यानी कि तोरा तोरा तऽ भाग्या देतै हम नहि कहै छियै देखली ने कथी बैसल हमरो पर कमतीमे तोरासँ गप सप करै लए तऽ हमरा भेटै छै नहि रहै छै एक रति सीमा साइनमे तऽ जाके बुझ एक रति नूने तेल चलै छै हर तुमे समय नहि हमरे छियै नजर दम दै छै राम खेलन से तू बुझै छी तऽ ठीके तोहर बियाह लगा देलकौ क्या गेलै भैया से आ कहै छै हमरा थाना ने लगी देखी बियाह लगा देतो हमरा से नहि करबी तू ने नहि बियाह ने टेंशन है तऽ ओकरा काटि देबो हम कारकवा के काटि देबो तब तू टेंशन नहीं लेना भए चुकी कसाई छियौ दोकान नहि छै केना केना करै एहनो भए होइ छै पानि दै लए आबै छै तऽ बजू कह तऽ तू कते हमरा से प्रेम करै छी तोहर भए देखी। हम कथी से तोरा कह, हम नहि करी तोरा से प्रेम। कते प्रेम करै छी, मिनरल वाटर लाबि कऽ देली हमरा पिए ला। तोहर भए देखी कते नफरत हमरा से करै छै। भैया ओहिना बजै छै, छोड़ि देन, काम कर न भैया। लेकिन भए के तोरे भरि दिन में तू दुइये टा कोरो ठोक, बुझली ना? हाँ, नहि करबै बेसी काम। आ हम अरे मरि टाइम जेबै टाइम करैत काटिते रहब। करैत, मरि जेबै करैत करैत। गे के कहलको तोरा तऽ आब? गो ओ तऽ सब डिरियाइ छलो, कहलकै पानि पानि पानि। हम बैठल छियै तऽ हम सुनबे नहि केलियै, तोहर कान बेसी खर्च छ आँय? कोरोना ने पकड़ा दै छी तू तऽ। नहि तऽ पकड़ेबे नहि पकड़े, हमर काम छै ने, ओकर काम छै ने पकड़नाइ। हम ही शोर केने रहियै भैया। तू कथी लए शोर करबी से? आ कोरुओ एकटा नहि, ऊपर चढ़बै तऽ कए दे नीचा आबै, कए दे ऊपर चढ़बै। पियास से तर में तर सटैया, हर हर घाम हे। एकटा दान और कर। अंगना दो, अंगना दो, निकल निकल, निकल। दौड़ के पानि लए के आबै छै तऽ अरे अरे बा। देखी तऽ उतर, उतर। असगर समरता। नहि, तू उतर, तू उतर ना, तू उतर, उतर। तबो जेना तेना ठोकलियै। उतर नीचा हो। सादा टकोरो तर ऊपर भए हाँ, के भाला ठोकलियै। ठोकली, हथौड़ी छ राख दे। आरी और के राखि देली, रौदे में सबटा खरा गेल छै ने। चल जो, एही दिन आरि पकड़े, निकल निकल तू। कतऽ चलि जेबै? न, निकल एहिठिना से। कतऽ? काम तोहर, तोहर काम नहि छै एहिठिना। नहि, ई काम हमरा करऽ दे। आब तू आखिरी कए देली, तू निकल। दीदी, हम कथी नहि, तू केलियौ? निकल एहिठिना है, से। तोरा मन में तऽ तते पाप छौ ने। तू निकल ना, पाप छै नहि छै, हम प्यास बुझै छियै। लगतै तऽ पानि नहि मांगबा? हम कतऽ रहियै? तोरा नहि सुनना, अभी झका गेल, अभी हम सुति एहिठिना रहल रही। तखन से हिसाब बार कर छै, मुँहे बचे तऽ हम सुनबे नहि केलियै। आ ई छोड़ी बाड़ी देना घुरि के उ खूब सुनि गेलै। ओतने हर पानि वाला तऽ लागल। दिमाग लगबैत रहै छी। निकल निकल निकल, तू काम कमे खाय वाला नहि छी तू। ओतने दिमाग लगबैत रहै। कमे आके कमे आके खाय वाला, कमे आके खाय वाला नहि छी, कमे आके खाय वाला नहि छी तू। निकल, तू निकल, निकल निकल। नहि आइ निकलब, नहि निकलब। नहि निकलबी? नहि निकलब। बेसी बुझै छै जकरा, जते इज्जत करै छी तते अथी तू करै। इज्जत करै छी? तू इज्जत करै छी कि तू बेइज्जत करै छी? बेइज्जत करे के रहतियो तऽ क्या देने रहतियो, चलि गेल रहतियो, भाग गेल तोरा रहतियो। सन आदमी काम पर नहीं चाहिए। इज्जत कते करै छै, प्यार के दुश्मन होइ छै आदमी। ए, तू कौन प्यार कर? हम तोरा वो फुलचोबी सब प्यार करै छी। वो तोरा हमरा से न सब- खड़खटाल, हाँ। खड़खटाल, ए, खड़खटाल। तोरा से न खड़खटाल, जकरा रहे के घर ने तो ही रहबी खाय हमरा के ला। औकात ने। तोहर बहिन रहतो हमरा ला तैयारी छोड़ चलै ला। बात। तू केस नहीं सोचे थे अपना बहन का बेटी का नी घर में दी। नी घर में देबी, नहीं रहतो, भाई के चल जेतो तब कदा भए के रहतो ई जा। आना में मुंह देखने छी? हम नहीं देखना छै, तू मुँह देख देखने आबी छी। गा। कौआ से दाबी कम नहीं छौ। कौआ से लोक के कहै छी। सुन कहै छौ, तोरा रहे के लेल घर नहीं छौ, खाय के लेल औकात नहीं छौ। एहिठिना रहबै दुनू प्राणी हो। कतऽ रहबी? एहिठिना एते घर बनेली। हाँ, पारानी तोरा कहै तू निकले ला, तू सुनै ने कहै छी, सुनै ने कहै छी। आना माथा चल, आना माथा। ओहि दने गेलियै, ओहि दने जेबा। ओहि दने जेबी फेर ओने रे? ओहि दने जेबा। आना माथा कतऽ छी? आना माथा चल ने, आना माथा, आना माथा चल ने, आना माथा घर दिस गेलियै, ओहि दने जेबै, ओहि दने। जहिना एली तहिना निकल। तोरा एहि दने नहि जा देबो। जाहि दने आबै छै ताहि दने नहि जाइ छै, दोसर दने जाइ छै। जाय तोटा करा दे, ओहि दने जा दे। नहि, एहि दने निकल, निकल, एहि दने निकल। बड़ खेल कर दी तू, निकल जहिना राम निकल। देखा दै छौ। पैसा पैसा एक टका नहि भेटतौ तो निकल। नहि, फुलचोबी के लए कऽ भाग गेलियौ ने तब फेर फेर बैठते छी, बैठते बैठते छी। चोबी के लए कऽ भाग जेबो हम, तेजी न तेजी। दिमाग खराब कए के छोड़ि देलकै। एहन एहन जानलेबर भए जाय ने, से कहि दै छी। संसार उजाड़ि के खाय के एहन एहन जानलेबर भए जेतै। जही पता हम खाइ छै ओहीमे छेद करै छै। रहलै छोड़ी के अबरिये बियाह शादी एकर कए के नीक। देखिए फूल चोबी के छोड़ी अंगने में रहे, कोना चलि गेलै फूल चोबी छै गे? हाँ। एगे ओ डायरी हेतै, ओहि अथी पर राखल ननिया था। डायरी? हाँ, ओकर, हाँ, ओकर हिसाब बारी देखऽ पड़तै। राम खेलन के आधा काम केना छै आ ओकरा भगा देलियै ने। डायरी ननिया ने ओतऽ से। कहाँ भेटै छै? कतऽ रखने छौ? छेबे नहि केलै यौ। देखी ने, दराज में हेतै ओहिठिना बगलमे। छेबे नहि छै, नहि छै। ध्यान दै छी तू ताकै पर तब ने तू ताक। हाँ, भेटलै या दादी। हाँ, नहीं नहीं नहीं। कथी छै डायरी में? क्या दिन आराम खेलन काम केना? राम खेलन से हिसाब में लिखना छ न। फोन केना रहै जे पैसा ऐसा दए दे, बुझली ने? काम नहीं करते से। ओकरा करऽ नहि देबै काम। करतै उ आधा काम कयल छै तऽ काम के करतै, लेकिन ओकरा करऽ नहि देबै। के नीक तऽ काम करै छलै गो? फेर तू नीक नीक आ बेजा तू छुटियाबै वाला छी? ले तऽ जे आँय? से कर। नीक आ बेजा कते नीक से करै छै नहि करै छै हम बुझै छियै ने। से एक नंबर के छै उ, धूर्त आदमी पड़ै छै, कमाए खाय वाला नहि तऽ लगै छौ। कमलहा खाय वाला छी उ। हरदम ओकर नजर गलते बतबैत रही। तू तऽ हर समय ओकरा पर लगले रहै छै हाथे धोइ कऽ। हम लगल छियै दुनिया उजारि कऽ, हमर तऽ दिमाग खराब रहै छै। ओहन मिस्त्री आनि कऽ ओकरा धरा देलियै ओहि घर ठोकै लए। केहन छै ने, हर समय तऽ अथी हल्ले करैत रहै छै। केहन बेचारा काम करैत रहै केहन नीकसँ, आब ओकरा काम पर से हटा देतै तऽ आब भेटो घाट नहि हेतै। दुश्मने छै हमर भाय। कथी गुनगुनाइ छी? कहाँ खर्च खर्च वएह हिसाब पैसा लाव पड़ै छौ तोरा, दिअ पड़ै छौ तोरा। तू हम बुझली तऽ छै वएह हिसाब कर ले, हिसाब करि ले। हिसाब करि कऽ ओकरा फोन केने ओकरा पैसा कौड़ी जे हेतै फरकतै। पैसा तऽ लेने हेतौ मुल्क, तोरो से लेने छौ पैसा? ना, हमरा से नहि। पैसा ओ पुराइए लेना तऽ कनि मनि पैसा ओकरा कमी छै। 4000 तऽ देने छै भैया से तोरा। 4000 लेने रह से कहाँ कहलियै? कहलियै कथी कहली 4000? कहलियै से 4-5 हजार टका बाकी हेतौ तोरे लग। बाकी हँ से तू केना बुझै छी से? हम ओहिना डायरी दिन दिन के हिसाब करै छी। ए, हँ तऽ। जो ना जो, जो तऽ काम कर जा, काम पर ध्यान नहि या। देखै छी, ई सभटा घर हमरे बनेलहा छै। ई सभटा घर हम बना देलियै। अन्धून मुर्गा पोसै छै, फायदा कमबै छै। इएह घर ठोकैत ठोकैतमे ओहि छोड़ीसँ हमरा फुलचोभीसँ लाट भए गेलै, मिलान भए गेलै। आ से देखै छियै ओकर मोबाइलमे फोन नहि लगै छै। मोबाइल लए लेने छै कि केना की रह, तऽ जाइ छियै देखबै। घर आधा ठोकने छियै, पैसो हमर हिसाब बारी बाकी हेतै, अखनी तक दैके नाम नहि लेलकै। देखै छी, सब रङ्गके मुर्गा रखने छै, सब रङ्गके, छोटका, मझलबा, डेढ़ियामे छै। टका तऽ कमेलकै ने कोइ, कमेलकै तऽ एकटा रामचन्द्रो कमेलकै टका। घरो ठोकबै आ फुलचौभीसँ कते दिनसँ, एक महीना भए गेलै, बात नहि भेलै। हमरा तऽ जी छटपट करैए। भरिसक ओ तकलीफमे छै, ओकरा देखब। रामचन्द्र भैया, गोर लगै छौ भैया। नीके रह। ई मुल्कक बच्चा धए देने छी, सब खोपमे धए देखै छियौ बच्चा सब। बगैर पैसे के छै कि पैसा लागल छै? नहि तऽ घरो द्वार बढ़िआँसँ बना कऽ के एते इंग्लैंडसँ घर कोइ बनबै छै? नहि, तू ही टा तऽ मिस्त्री छै। आब छै दुनिया में मिस्त्री जन्म? मिस्त्री मानै छौ बहुत छै, लेकिन हमे जे तोड़ि देलियै आधा, देखियौ ओ बनतै सौंसे कि अधे रहि जेतै। तोरे हिसाब बारी देखै छै, कते पैसा लेने छियै, कते बाकी छै से। कते छौ बाकी? 5000 एक दे लेने छी। हँ। 3000 एक दे। हँ, 8000। आ 2000 एक दे। 8 2 10,000, 4000 अपनियो बाकी छै। तऽ पूरा काम नहि ने भेल छौ। काम एलियै काम करै लए, काम करबै तब ने कोनो बात तोरा छै। सन मिस्त्री नहि चाही। अरे तोरी में बात बुझ ने भैया, हमरो बात बुझी ने तू। कथी बुझि देबो तोहर? आब जे सोचै छी ने तू। तू जही पता में खाइ छी ने तही में छेद करै छी। रो गरीब आदमी छी, गरीब जीवन छौ। आब जे सोचै छी ने ओ बात सब नहि छै। बहुत दुनिया अगाड़ी बढ़ि गेलै हे। आब एतने बुझै छियै, जकरा पैसा छै ने तऽ आदमी कोनो कमी नहि छै। बात सही पैसा नहि कहली। छौ तऽ कतहु कुछ नहि छौ। आब कमबै वला गेलियै भैया, हमहूँ आब बदलि गेलियौ हमहूँ। तो तऽ आब ओ छोड़ि कऽ दे। भैया, भले पानि दे। तोरा पानि मांगने रहियौ? आँय, कनपट्टा में देबो ने, काने के सुन कए देबो। तू कहने ने फ्रिज में राख दे, फ्रिज में राख तऽ दे। फ्रिज छै हम हमरा हम राखि दे ने पानि। राख दे जे ठंडा भऽ गेल तऽ पीबी नहि। पी ने ले भैया, पी ने ले। मूड कनि गरम भए गेल तऽ पी ले, ला कनि पी ले। धर। पैसा लागल छै कि मंगनी गेल छै पानि? ए बाप रे, एक ओ तऽ कल पर, कल पर जो पानि पी। एक एकटा घर बनबै में कते दिना समय देना छियै भैया से तू पानि के बात करै छियै? भैया, पीबी पानि कि राखि देबो? जो ने राखि दे, जो ने। तू निकल नहीं ना सके, तू निकल नहीं ना। दाना लगाबै लए। सब मुर्गा बेच के अबरी तोरे में लगा देबो अबरी। दाना लगाबै लए। सब मुर्गा बेच के तोरे में लगा देबो। एकरे में लगा देबे। कथा लगेलियै ने। तो दाना कहाँ कहाँ? देने छी? 5 लाख टका मांग करे छै, कतऽ से एतै? हँ। दाना कतऽ सेट कए देलियै? डुमरी शिव थान। मुर्गा के बच्चा सब लेकिन खूब छौ, लेकिन मानऽ पड़तौ। ए, मोबाइल की भेल? अखन जे सिम चेंज कर देने। सिम चेंज कए देली तऽ तोरा कमती में एक बेर फोन केना छै? तोरे भेंट करै लए हम एलियै। बुझै छी, एक महीना भए गेल। भैया हो, हाँ। चलो ने, काम कए दै छियै। कथी लए बोलो से लगल रोटी में लात मारै छ? तू खाना पीना इतना नहीं है तो हमरा एखना जेना चाय खाइत रही। बनाबो भैया। ताना नहीं है तो। बना, बना, कनी चाय बना। क्या दिन से चाय नहीं पीने छी, एक महीना से खाय पिए में हमरा हाथे। जहिया से तू एहिना गेली एहने दे रह। हाय देखै छी मुनका दुबरा गेलियै। सुखा गेल। टेंशन भए गेलै। मुँह जे देखै छौ ने तऽ गोटे गोटे लाजो होइया आ हँसियो लगैया। दे चाय बनाबो। ला पानि। पानि। हाँ। ए जो अंगना जो। चाय नहि बनाबो। नहि पीबै चाय, जो अंगना जो। बनबा ना दे कनी, तू नहि पीबी हम पीबे, तू तऽ पीते रहै छी, हम पी लेबै। बना कनी चाय बना। गैस है, गैस है जो दूध पजा। नहि छै गो, पैसा दे ने दूध लाबै लए। तोरा कहलियौ ने जे नहि नहि पीबै चाय। हम पीबे ना। तऽ तू पीबही तऽ आबै छै, चल तू एहिना निकल ने। रह 5-6 दिन रहले तोरो निकालि दै छौ तब बुझली। हे अखनी ओकरा कोन उमर भेल छौ बियाह तू करे वाला? अखनी खाय खेलाय वाला उमर छै, बोलो से तोर के बाल विवाह केना बड़का कानून अथी छै से नहि बुझना छी। क्या आदमी ने क्या आदमी लए के गेलै हँ। जे नहि पुलिस। जे नहि बढ़ै छै ओ नहि बुढ़ाइ छै। से बात नहि छै, कोन उमरे भेल छै अखनी? 21 चलै छै हे, अबरी। ओकरा से जेठ जेठ जे छै से सब कुमारे छै अखनी। सरकार 20 बरस में कहने छै विवाह खेनाइ करै लेल, पिनाइ 21 के चलै छै। सुखित भेलै, माछ मांस खेलकै। छोड़ ने ओ बात, फैला तू गेलै। हमरा हेरो, तू हमरा पंडित जकाँ शिक्षा नहि दे। तोहर कोन काम छौ से काम तू कर। काम करबी? काम करबै, घर ठोकबै। काम करबी तऽ तोरा खेनाइ जे छै से एना नहि, तू अपने घर से खा कऽ टिफिन में भात लगाबऽ पड़तौ। तू घर ठोकबी ओहिठाम से एना नहि जेबी। चाहियो ताहियो बीच में देबी की? नहि, पानि बरू बोतल वाला पानि जे छै से भेट जेतौ तोरा, जो तब तोरा पैसा हेतौ। भाषण करै छै दुनिया के जे छै से। कहलकै करू, कहलकै खाय पियै। 5000 एक बेर। बात चालै छै धीरे धीरे, उंगली पकड़बै तब ने। 3000 एक बेर, 8000 आ 2000 एक बेर। हाँ हमरा घर पर बुढ़िया छै ने, आँखि के ऑपरेशन करा के छै, केहनो दालि तरकारी री नहि छै तऽ धुइयाम धुइयाम भाव करि दै छै, नहि सुझै एक छै। तऽ खाना छै से भी लगै छै। एक महीना से हम नहि खेलियो पिलियो, तोहर खाना दाना छै से देखै भी छी हमरा लगै दे रहलो यऽ धो। तू सुन कहै छौ, काम तऽ तोहर कयल छियौ। नहि तऽ अंगना मे कते पता पुदा हे, बाहर सोहर न देख रहे। बाहरे छी ना। अंगना लेकिन जहिया से हम गेलियो अंगना लगै छै जेना श्मशान घाट नहि रहै छै तहिना लगै छै। तू ओकर टेंशन नहि ले, बुझली ने? तू ओकर टेंशन नहि ले। ला हम बाहर दै छी। गे बाहर दै छियै। बस बाहर कामे करे रहल छौ तो। कामे करबै करब ना खेबै, काम करे में लाज छै भैया, बुझै नहि छ की कहली? दै छै पानि लगाबै लए। घुरि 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 एहिठिना आबै छै। रे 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 एना सुन कैसे काम करे ले आबिया काल्हि से, बुझली? लेकिन तोहाँ जे कहबी से खाना कनि ताना पानि हमहूँ पियब। रह। किनवा पानि छी ओकरा? नहि, कलमे से भरि गेल आब। एगो देख खूब कमेली मुर्गा मत तू। ओते नहि पी ने, ला ना तऽ देखना जी कहियो पानि आँखि 10 टकामे किनने रही। पूरा करै छियै तऽ पूरा करबै तब ने पानि सएह तऽ पीबै। कहै छियौ, मुँह तऽ छौ एतेटा छूटल। राम खेलन। हाँ तू या काल्हि से, लेकिन काम आइए से आयल छियौ हम, काल्हि के बाद छोड़ न। चल ला बोतल ला, बोतल ला। भैया मुर्गा के दाना ताना कोटना से तब हम लगा छै काल्हि से घर। नहीं नहीं नहीं, तू घर ठोकि दही आ तोहर काम एहिना मुर्गा के दाना पानि लगेने तोहर काम नहीं छै, दोसर आदमी राखि लेने छी, जो दोसर आदमी राखि लेने छी। ओ कतौ पैसा नहि कामे ने लिअ। करबै। पैसा नहीं लियो, काम करियो ती। ओ छोड़ी फुल 24 कते पैसा लेने छी? हे कहीं नहीं लेना छु। कहाँ पैसा हमरा आरके देना छै? एकोटा पैसा नहि देना छै। नहीं लेने छी? कहाँ देना छै? जे लेने छी हमरे टा से लेने हाँ, छी। तोरे टा से एके ठिना कारबार करै छी, कोनो दोसर तेसर ठिना करै छियै? भाई जी विश्वास तऽ छै, लेकिन जो काम करबी। हाँ काम करबै। तऽ जो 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 एना माथा नहि जेबी, जे हेतौ ओतै से हमरा फोन कए देने तऽ हल्ला करबी। जो राम खेलन तऽ एतने दिनमे छोड़ा एते प्रगति केनाइ मामूली बात नहि छै। कोन लक्ष्मी सवार छै एकरा पर? 10 कट्ठामे बैगने छै, 5 कट्ठामे खीरे छै, 4 4टा मुर्गा फार्म छै, तो फेरी घर बनबै छै। कते कमाइ भेल छै एकरा, बाप रे। बगलेमे हम छी तो एरीके सोनाके छुबै छी माटि भए जाइ छै, आ एकरा केना के एते सम्पत्ति उगले चल जाइ छै, ऊपरे माथा चलि जाइ छै। 2 लाख कहलकै छोड़ा 10 दिनमे फेर कमेलियै भैया भाइजी देख मुर्गा बेचलियै तऽ बाड़ी बैगनमे सँ तऽ केरामे सँ बाप रे बाप कमाइ तऽ केलकै बड्ड कमाइ केलकै बिलटतै ई केना गोट दैत जी मन उड़ैत रहियै कोन देवी चक्कर लागि गेलै केहन भविष्य हमर खराब भए गेलै कते धन सम्पत्ति हमर बुढ़बाके रहै सौंसे टोलमे लोक मरर मरर कहै से केकर नजरि एहिपर एहि धन सम्पत्तिपर लागि गेलै जे निट्ठा गलल चल जाइ छै की करबै भविष्ये खराब छै हमर भागे खराब छै जाइ छियै नीक करै लए बेजाय भए जाइ छै हर जगह पैसे हर जगह पैसे बिना पैसाके तऽ कोनो बाते नहि छै ताहुमे जिनगीमे बाबू कहियो हमरा पाला नहि पड़ल रहै कोर्ट कचहरीसँ सत्यानाश जकरो ने गाँडि पेन रहै छै ओहो कहै छै रौ चाय पिया चाय पीबऽ पड़ै छै पान खिया पान खिबऽ नाश्ता खिया नाश्ता खिबऽ धनि ओ रामचन्द्रा भैया जखनी तक हमे जेना तेना याँट केने छी ए कोना छियै आबैत हेतै ओ पैसा लए कहने रहियै देबो भैया 5000 टाका आबिया कोना छियै कथी भेलै पैसा कनि नेने ने यौ 5000 टाका आबैत हेतै रामचन्द्र भैया हमरा लग कोन पैसा छै आब से सठि गेल है सटते ने राखले छै कोठीमे राखने छियै 1 लाख कि टाका संदूकमे मुनि कऽ राखने छियै 1 लाख टाका लाभ उठा कऽ लाभ रहियै ने बैंकसँ ताहिमे कते अहाँ खर्चा केलियै 1 लाख टाका जे उठा कऽ लाबने रहियै सभटा ओ अदालत रहै कोनो सी डी ओ ऑफिस रहै कतऽ कतऽ जे उड़ेलियै से कथी छियै खर्चा भए जाइ छै ने तऽ हमरा की लग करबै? खर्चा भए जेतै हम कोनो कतऽसँ लाबबै हमरा कोनो सेहनता छै बेनहाके पैसा उड़ा दै छियै अपने धन अपने पैसा जाइत रहै छै आँखिसँ खून खसैत रहै छै करबै की उखड़मे मुड़ी पड़ि गेल छै समाटके डर राखबै से अहाँ तऽ हेतै? बिलटे पाछा लागि गेल छी बुझलियै ने अहाँके चालि छिचा कहि रहल यऽ कटोरा लए कऽ भीख मांगने फुरबै कते रे पोखरि नहि रहै हमरा कि जगह जमीन नहि रहै की नहि रहै हमरा सब अहाँ ओकरा के चक्कर में बिलट जेबै केकरा चक्कर में बिलट जेबै नाम लै वाला छै हमरा उ जे आबैया सब दिना ककरा के कहलियै 5000 टका देबै रामचंद्र भैया के हां घर ओ तऽ अहाँके बिलटे के छोड़त घर के जनी जाय छियै जनी जाय जका रहू मरद बने के कोशिश नहि करू आइ काल्हि के युग में बाघ के मुंह नहि बाघे बनै छै। चाटे छै नहि बनबऽ तऽ तैं एहन दशा होइ छौ कथी लए 5000 टका मांगै छी बाघ के मुंह बाघे चाटते सब चीज बिलाइ नहि चाटते बिलटेलही आब रहि गेलो कथी बिलटाबै लए बेसी हमरा लग देखी टीड़ी पीसी वाला बात नहि कर जब नीक नीक बात के जे टीरी फीसी वाला बात भेलै नीक बात भेलै ई ए जहाँ हमरा शरणागत दै छै दुख सुख की में साथ देलको दै ले छै। कह की देलको आइ तक पर तोरा? बेसी बोलै छी तू की देलको बेसी बोलै छी तऽ बोलबै ने एक चाट देबो अखनी कान के जाली फोड़ देबो हमरा जल्दी से पैसा निकल के लागा कमे अगर राखि के देने कहाँ छै केना तऽ नहि। बोलबै नहि अथी करना छै डकैती करना छै नहि तोहर बोलबै धन संपत्ति बेच के दै छियै हमर बाप पुरखा के कमेलहा छी। तोरे तोरे ने धन संपत्ति चलो करै छियै लोक के नहि छै लोक के नहि छै रहो बाप के ओते औकात रहो जाहि टाइम में हमरा सब बियाह भेलो अहाँ बाप के औकात रहत नहि ओते अरैज के देलक तैं बिलटेलियै अखनी तऽ पोखरि ओहिना छै धाकरि सन पोखरि खेते ने गेलै 2 बीघा अखनियो 10 कट्ठा बचल छै ओ पोखरि चलि जायत कुछ दिन के बाद हाँ, तऽ ओकरा जीव- संगे रहबै तऽ अहाँ अहाँ बर्बाद ए, हेबै। कहै छौ ओकर नाम नहि लै छियै हम तोरा 1000 देब कहै छौ तोरा बात के ने बुझै छी हँ ओकरा संगे ओकरा संगे जानी जाइत के कहबी कर तू बड़बड़ करै छी हमरा कुछो नहि कहू बुझलियै ने जे मन है से करू हमर सम हम अहाँके समझेबे करबै ने अहाँ नहि समझेबै ने तऽ काल्हि भने बुझब अहाँके की होइ छै से। ओते वेद पुराण हम नहि जानै छियै चुपचाप पैसा निकालि के ला आबैत हेतै कतऽ से देबै डकैती करि कऽ कतऽ से देबै पैसा भेलो की नहि छै सबटा खेली पीली तऽ हिसाब छै ने खाय पिए के ओहि दिना देना रहै एक महीना भेलै पैसा देना 35 रहियै। हजार टका ओहि दिना अदालत गेली तऽ लागि गेलियै ने हँ तऽ ओ सठि गेलै लए गेली ने हाँ। आ 45,000 ओहि दिना माल पोत गेली तऽ लए गेल रहियै ने हँ तऽ ओ आ 10,000 जब ओ भाईजी आयल तब लए गेलियै ने 45,000 आ 35,000 हाँ कते 80,000 भेलै 10,000 टका फेर ओहि दिना देना रहै हाँ तऽ 90,000 टका हाँ। 10,000 बचलो ने आ 10,000 बचलै तऽ घरमे नून तेल नहि लाबलियै कतऽ से एलै तोरो आइ काल्हि बेसी खर्चा हुअ लगलो ने हम तऽ पेट के लागी खर्चा कर जात अहाँ तऽ लोक के पेट भरे खातिर खर्चा करना बुझि गेलियै तोरो खोराकी आइ काल्हि बढ़ि गेल छै 10,000 रुपैआ महीनामे राशन खर्चा नहि दुइए टका मे भए जेतै घरमे कहै छै घर माय चला कऽ ओकरा देखू ने कते खर्चा छै कहै छै माय करे कुटन पिसौना बेटा दुर्गा दास जे भाँज नहि कर बुझली ने छौ तऽ छुपा नहि नहि छौ तऽ बिका नहि बुझै छी अहाँ कथी लए अहाँ जे जब एते समझै छै तऽ अहाँ कथी 10,000 टाका भट्ठी में जाइ छै फेकै लए? लॉस भए रहल छियै खोराकी कुछ कम कर राशन पानी के कुछ कम कर आ लोक के दैल कनि कम करू ने तऽ कथी देखै छै कते फ्री में दए दै छियै दिमाग खराब करऽ लगली भोरे फेर हमरा तऽ फ्री में फ्री में दै छियै काम करै छै कोइ आइ काल्हि एकटा कथी काम कर देलक उसे कहू तऽ एकटा लोक तऽ लगमे भेटबे ने करतौ की काम कर देलको की काम धन रामचंद्रा भैया जखनी ओतऽ चढ़ि गेल छै वोट बाप रे पर आब ने तब डिसीजन सुना देतै रात छै तऽ हमर राजपाट चलै छै उ रहतै तऽ चलतै राजपाट वाली गे ए नामे इज्जत नहि रहतै बाप पुरखा के सामने नहि रहतै तऽ धन राखि के तऽ की सब करबै जो ओकरे नाम कर दियो जो ने तऽ नाम वाला बनि जबी हर वक्त तू मन सनकीय काम करैत रहै छी ने मन सनकीय काम करैत रहै छी ओकरे दए दै छियै ओकरे दए दै छियै हमरा से बेसी मुंह नहीं लगाबू जाओ जे अहाँके मन करे खातिर से करू चाट बेर के राखबै जाओ खराब जनी जाइत जे चाट के बैस रहत ना तहिया आब हमरा न अहिने अहिने जनी जाइत सबके नाक नहि रहितियै तऽ गूँ खेतियै जा करके जकरा अहाँ लग के नाक रहत तऽ गू खाइत छियै जकरा लग चोरि केलकै से कहलकै चोरा है पर बुद्धि भए गेलै ये केना लोग बात पर केना चलल सुनै छै कुत्ता जकाँ जकरा लग चोरि केलक से कहलक हमरा खातिर रामचंद्र भैया अपना खेती बाड़ी गाय माल सब छोड़ि कऽ भरि दिना रहै छै खाली हमरा संग रहै छै हर समय आगा पाछा कुत्ता जकाँ करना रौदे बसाते फेर देखी छोट मुँह बड़े बात नहि बस से हम तोरा चतबै छियौ तू अपन लक्ष्मण रेखा फाड़ल जा रहल छी फ्री में ओकरा आगा पाछा करते उ फ्री में नहि फ्री में तो माछी गाय से घी निकाले वाला छै की दै छियै साँझमे आबैत कला एक कप चाय आ एक खिली पान एकोटा टका नहि ओकर खोसा घरवाली के याद एक चाय एक कप चाहियो देनो तऽ ओकर कोन काम करे लए हम जाइ छियै हमर तऽ सब वकील फोकील सब ओकरे जिम्मा रही सब करै छै वएह की भाषण छोड़ै छै भाषण जो चुपचाप घरमे पड़ल रह जल जाइ छियै जल जाइ जुकार ए जो ने एलै हट ना तू जो ना कथी लए हटबै छै 10,000 हमरा घर के तऽ बिगाड़ के राखि हँ देलकै ओते ओते गेल ओते एल छै। मुँह बंद केने रह से हम तोरा चतबै छियौ भेल गेल मे सौंसे अच्छा, खीरा कनी खा कऽ कालमे पेनी फोन तीत नहि करब। कर कथी भेलो रे कथी ले लड़ाइ झगड़ करै छी तरकारी नहि भेल रे बढ़िआँ रहे बैठ न भैया जा नहि करै छी बढ़िआँ से जा चाय बनबिहा जो चाय बना कऽ नहि छै दूध दूध नहि हेतै ललके चाय पीबी कोनो चलते जा चीनी नहि छै तू घर के घर के राखै छै घर के जनी जाय की भेलो आ कथी घर के मरद जाइ छै घर के बिगाड़ै लए घर के मरद लुटा मथी लेल। राजपाट नहि चलै छै धन संपत्ति लुटाबै अखनी एलै एहन बुधियार आदमी भैयारी कहलकै नहि, चाय ठीके बनबै कहै छौ तऽ तोहूँ दूध दारू नहि छै। चारू ओते नहि पी दूध बुझली ने? नहि छै। घर के ले घरवाली ले चुप ई बेसी सफाइया नहि देथिन दारू तारू ओते तोहूँ पॉलिश कने बेसी पी ले छी कहाँ पियै छी भैया एगो टेंशन बढ़ि गेल छै तब कनि पियैत रहै छी ई हमरा घर के रह देतै कि नहि रह देतै अरे तू आँय? हम कथी केलियै फालतुए बात बजे मना रहै छी हम कथी फालतुए बात बजे मना रहै छी चाम नहि तोरा हम तोड़ि देलियौ तऽ तू कहने रहियै कते पढ़ल लिखल छौ रे एस एल सी पास केने छी ए, दिमाग जो चुपचाप घर जो नहि छौ घर जो नहि जो ललका चाय बना के ला कऽ ललका चाय बना के ला कऽ नहि जेबै कथी लए जेबै अरे वएह वकीले से आप फोन केने रहे आ उ हाँ केना भेलो ओहिके मुदा हे उ तऽ लेक्चा गेल छै तू टेंशन कथी ले छी लेक्चा गेल भैया छै ई मुदा जे हम कहीं हारि गेलियो तऽ हमर बाप पुरखा सात पीढ़ी तर भाई मौज के लड़ाई छै गो दुई कट्ठा बिकिए जेतौ तऽ कोनो घटी 5 कट्ठा चलि जेतै तब ओन लेकिन शान मे नहि घटी होना वएह तऽ कहलियौ दुई कट्ठा बिकियो जेतौ तोरा टेंशन कथी के छौ बेच लेने वएह डगर कतका चढ़ा दे कहीं ओ रोड कता नहि छौ उ सिरहा रोड कता टको देतै बेसी टको बेसी जे चोरी के 5 कट्ठा बेचबी छै वएह 2 कट्ठा मे तब वएह तब रहि गेलो धिया पुता के घर तर बनबै लए ओहिठिना रहतै तब तोरा यो ना जमीन कम छौ रे से तऽ ना डीह के भरपूर छै आइ काल्हि काम कतौ- रहे हमर बुढ़वा के तऽ बात कोन भैया ओकरे हटा दू ओ जे छै ने तऽ फोन केलिए तू जे छै से ग्राहक चढ़बै छौ ओकरा बे हटा दे ओकर जमीन छै ने ओहिठिना जनरेटर के हाँ तऽ ओकरे दए देबै ओकरे से गप कर ने ओकरे से गप कर छै बुझली ओकर छोड़ो विदेश में छै सुनै छै बढ़िया टका टेंशन नहि ले 5 लाख रुपया कट्ठे बिकतो तऽ जे वकील साहब के दिअ पड़तै दिअ 5 पड़तै लाख रुपया कट्ठा बेचा देबही ने तू तऽ 50,000 टका तोरा देबो मुँह ओ बुझी भए गेलो 50,000 ओ तोरा बुझी भए गेलो ओ बुझी तऽ जो भैया अखनिये जाके हम सेटल कए वकील लेब की कहलकै ओ तऽ कहलकै यौ यहाँ तक काम करो अब यहाँ तक काम भए गेल तोरा 10,000 दियो पड़ै छै लए कऽ जेबै तऽ दए तू देबौ। टेंशन नहि लेना कनिया कहैत रहू वएह बात से टेंशन हो उ सब नहि बुझै मर महिला छै कते दिमाग ओकरो उ सेहा सब नहि बात बुझै छै नहि हम से कहत रहो तोरा चारि चारिटा फॉर्म मुर्गा फॉर्म गाय फॉर्म हांस फॉर्म पैसा के तोरा लग पोखरि इनार इनार, कत- संपत्ति के कमी हमरा तब ओहिठिना आँय? गाछ बाँस बाड़ी जनजात बात पर नहि पर है ओकर बिल दए बात देतो ओकर बात सुनतियै तऽ हम कहिया बात हमरा भए गेल बिल रहितियै। दए देतो जर जनजात बात पर नहि पर कहै दना सुनै छै ओहि दिना निकालि दै छै भैया तू अपन काम मे लगल हाँ तू अपन काम मे चल दोसरो बात छै बाबू। तीन प्रतिदिन देखै छियै गाछीमे आम कतऽ जाइ छै या नहि जाइ छै, बिलाले चल जाइ छै, न नीचामे खसै छै आ न कौआ चील खोधै छै। आम होइ छै की रहै छियै एहिठिना। आमके पता नहि चलै जे खसबो करितै तऽ नीचेमे गलितियै सड़ितियै। तनदेही दिअ पड़तै पर ध्यान दिअ पड़तै। आब कोइ लए जाइ छै कि की करै छै, आचार विचारके समय छै। आम हमर टूटै तऽ जरूर छै, कमसँ कम एतेक तक पकड़ि जे लेलियै ने कही हम तऽ जकरा कहै छै मारि कऽ तऽ बाते छोड़ि दही। दूधके दूध आ पानिके पानि हम बेरा लेबै। हमरे नाम छियै दसना, ककरो जमीनमे रोपने छियै, आबे ताबेमे छै। हँ छियै, माँगि कऽ 4टा लए जा गो काका आम दे कि दादा, हम नहि दियै तब ने। आँय एखन पकैके समय नहि भेलै, की करबै, देखय पड़तै, हमरा ध्यान दिअ पड़तै। छोड़बै तऽ नहि हम, हमहूँ बड़ी खराब आदमी छी। सब खेल हम देख रहल छी। आज तोरा बाप से हम भेंट नहीं कराबियो तऽ फेर हमर नाम दसमा नहि। तब हम कहै छियै हे भगवान, कतऽ जाइ छै हमर आम? न जमीन पर खसै छै, न कौआ चील खाइ छै, आ रोज के रोज आम देखै छियै नीचाँ से टूटले चल जाइ छै, कटिते चलि जाइ छै। अपना बूढ़ आदमी थाह नहि पाबै छियै, लेकिन आइ तऽ पकड़ा गेलै। आइ तऽ हम अपना बापके नहि छोड़बै। देखा दै छियौ तोरा, आइ रह, आइए हम भेंट करा दै छियौ। गे एगे के छै आम बाली गे, उतर भाई एता एता उतर ता। ए ये कोन गति तोरा मन में विचार नहीं छौ? हैं ई जानी जाय तब है के ये है ने जुआ ले जानी जात जे चोरी करै छी, गाछ पर चढ़ै छी। ठार ना हो, भागै छी कतऽ? आइए तऽ तोरा बाप से हम भेंट देबो करे। एकेटा तोड़लियै। एकटा से तोहर बाप आबि कऽ रोपने छल ना। बड़ा जोर से गदा हला उठे छै, गदम गद उठे छै। रे बुआ, रे हे सुन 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 सुन, अइ गदा कथी कथी हला उठे छै रे? गदा भरिसक बुढ़वा सुढ़वा काम ताम छै कि तोड़ै छै। क्या कोन बुढ़वा के? छै सिकना नया में एकटा घर बनेना। ई दसना के रे? हां, दसना बुढ़वा के। रे केहन छै उ बुढ़वा रे? हर वक्त बिना मतलब लाठिए पर चलैत रहै छै नीचे। बेरो बिना मतलबो के हल्ला करैत रहै छै, सएह भाँज न छै रे। की पता जनी जाइतो के बोली सुनै छै, किया यार काटै छै, मारै न छै, मारि नहि छै रे। रत हम देखै छियै। अपना धिया पुता के मुँह में टाटी लगल छै, एकटा के एकटा के दबाई छीट के ई टोटल आम हमर तोड़ि लेलही तू। एकेटा तोड़लियन कुच्चा बनाइल। कुच्चा नहि, तू सब चीज सुच्चा केने छी। 1000 आम नीचे से हम देखै छियै। हम आइए टा एलियन आम। और के खा गेलै? गिरल हम ओ तऽ बैसल छै। दसना के नाम सुनि के सौंसे गाम लोग थर थर काँपै छै। आब से नहि आबनि बाबू। सुन ने कहै छियौ, तोरा हम आइ नहि छोड़बौ, पकड़ि कऽ राखबौ। जर जे हम अपना बुढ़िया के बोलबै छियै। बात बुझि गेली? अपन बुढ़िया के आब हम मरद पुरुष भए कऽ तोरा केना कऽ पकड़बौ? कथी भेलै? नहि आबनि बाबू। ए, एने सुन ने, भागै छी कतऽ? कथी भेलै गो? हैं? कथी के हला? ए, गो, राम खेलना छियै। मरे त कतऽ ई एलियै? कखन जानी जात छियै रे कि नहि? हमरा कनिया छियै गो। ए तोहर नाम तऽ ऊ से कए देलको। कत कतऽ एली? आम बिछल हवा बोल छले ना। तऽ एकटा खसल पड़ल रहे, कह तऽ काका लइए लेलकै तऽ तोरा कह तऽ एना नहि ने। एगो गाछ जकरे रहै छै तकरे। ए एना सुन न, पकड़ न। रह न, एना बात हाँ, सुन ले, बात सुन न ले। हमरा- तोरा चोरी केना छियै, डर होइ छौ? नहीं, एकटा एतऽ रह न। कान लारल छै। बुझ न, चोर एना भागै छै, चोरी नहि केने छी, खसला रहो न। हाँ। नीचा मे रही न। हाँ। कह तऽ गो काका, गो कथी ले धान के गारि सुनबै छी? नहि सुनेबै। दुईटा चारिटा गाछे छौ तोरा, 10टा छौ। तू भागि गेली। एकटा खसलहा बिछिए लेलकै तऽ तोरा की भए गेलौ? तब हे हमर भनसिया कर लव धब ककरो गाछ पर चोरी नहि जाइ छै। करे वाला छै एहन सुंदर जनी? कह तऽ ई चोर जोका लगै छै? नहि। हम कहियो ने चोरी करै छी। हे एकर एहन खानदान में जाकर हम बियाह के लिए बुढ़वा हमर कहलकै बाप रे बड़ी खानदानी छौ। की न की? बड़ी खानदानी की छै। न की भेलौ बाजा? हाँ भेलै, कही ने। आइ तक तू दसना कतऽ चिन्हते छी बौरी? नहि, तू तऽ कनि बेसी बजैत रहै छी, ओ बात हमरा बुझल छै। बुझल है? हाँ। ककरो बेतुकार गप अखन से तऽ नहि कहली नहि, अपना धिया पुता के तू कनि बेसी कोइ बजै आबै छी। छै मांगै लए नहि दै छियै। तू ही आयल रही पौर साल अचार बनबै लए। हाँ तऽ देने रहे, 25टा आम देने रही, तऽ हम की कहलियौ, नहि देली? ई छली जात तोहर छियौ, तू झूठे बजै छी। है हमर छियै। तऽ कह तऽ फाड़ बान्हि कऽ गाछ पर चढ़ल पकड़ल। नहि नहि हेलो चढ़ल काका रहियै। तोरा देखे में भूल भेल तो, मिस्टेक भेल तो, बूढ़ छी सूढ़ तू वाला नहि बुझली ना? सुधरै छै ओकरा। कह तऽ जर जनियत भए के गाछ पर केना के चढ़तै गो? तोरा हम देखी बाउ, हम रह ई बात तू गामो में पैस के कहबी तऽ नहि बुझबू। ए कह तऽ तोहन। राम राम, हम नहीं चोर आनल, नहीं तोड़। ए फेर राम का भरत नहीं बना तू, आ भरत का लक्ष्मणा देखू कहा का न तन। ए आइ तक हम ककरो धिया पुता का न जाय रह, नहीं रह कहलिए। काका, दूध के दूध आ पानि के पानि। हाँ? तू तऽ जानते छी। हाँ हम भाव हे सब तोड़ लेलको यह। हमर तऽ छुप के कहि तऽ। कथी लए? आम पर नहि चढ़ल रहियै? नहि तोड़ल नहीं रहियै? चढ़ल रहियै। दे छुप के कहि ने, नहि छुप। नहीं छुपबै। की भेलो? गौ दे केना के बुझा गेलै गौ काका हनी। नहीं कोनो न काका ना। जेतौ नहीं काका भी नहीं बोल। मारी ने कान में झापड़, नाम गिनबैत रहै छी। ए नाम गिनबैत रहै छी। हमर छौड़ा हम विदेश अपने में के छै। तोड़ लिए। असगर रहै छै बुढ़वा बाबू, बुढ़िया तंग हमरा बची तऽ दाँत झाड़ि गौ काका गौ। की गोर लागबी आब दे। अरो, कनि रस न करू। आ। हे, जानि कऽ हमर भनसिया छै तऽ तोरो पुतोहुए ने भेल। भेलै ने। गलती भए गेलै। हाँ। हे, कथी ले घिनमा घिन करै छी? ओकरा माफ कए दही। आइ तारीख सब तोरा गाछ तरमे पतोटा बिछै लए नहि एतौ। नहीं ये तो हम ले लेते अपन आम। तू कहली सुनि गेलियौ न हम कह। लेते अपन आम। हमहूँ बौरे आइ चोर के पकड़ने छियै। मन तऽ कहै छै कपार भाङि दी, जहुट ना कहै छै भला भली तहुट ना दुश्मनी पैदा करै एके छै। आम तोड़ लेते आम। अरे कतऽ गेलही तऽ कतऽ न की करै छी तऽ कुछो न मन तऽ कहै छै कि बड़ा मंदा लड़ाइ एकरा नहि झाड़ि कर, दी। बाउ। देह खून गरम भए गेल छै एखनी हमरा। तामस पहै छै, लड़ाइ नहि करऽ देबो। हमहूँ भोरमे 10 गोरे के बैठबै छियै। एगो नहि प्यार- यो बाउ, हे गोर नहि प्यार नहि पकड़, हम कहै छियौ। बाप एगो बड़ क्षति भए गेल छौ सुन ने। बाबू, 10 टाका 5टा आम नहि टूटल छै। प्यार पकड़ै छी। आ पैर पकड़ने छ नहि बेइज्जत हेतौ। नहि कर, जे भए के रहे हे भए गेलै, होनी तऽ भए जोर गेलै, है ओ जानी तब जान। रहि गेल छै बाकी। हमरा मिथिला मे कोनो जानी जात के देखा तऽ आम चोरबै छै। नहि नहि बाजी ने गो, गो सुनते लोग हंसते। तोरे टा बहु ये है। नहि बाज न गो, एगो गोड़ लगै छौ, कहलियौ माफ कए दे। ए गै नटिनिया। ए, ए, रह न, रह न, जे कनि मनि पैसो कौड़ी लगतै से दए लए कऽ। पैसा दसना के कमी छै। एगो रसे रस ये बेरियो दब 16,000 उठले बुढ़वा बुढ़िया के। सुनते लोग अरे के छी? कान खड़ा केने रहै छै। एको गोरे के रामचंद्रो टा के नहि कहै एगो दे एगो हमरा। एगो गलती भए गेलै हे, कान पकड़ै छौ, कान पकड़ै। आम नहीं तोड़बन बाबू, कहियो ना। बेइज्जत नहि कर काका। एगो तोरे गाम समाज के पुतोह ने भेलै गो, हमर इज्जत तोहर घर के इज्जत नहि भेलै। आ झूठ कथी ल बाजै अच्छा छौ? एकटा कहै छै तोरी नहि चढ़ल रहियै। गलती भए गेलै, चोर कहियो एखनी तक कहलकै एगो बाबू को केहन आगि लगबै वाला छै रामचंद्र से नहि बुझना छी, डंका पीट देतै सौंसे दुनिया घिना देतै हमरा। नहि तऽ राम खेलना आ राम खेलनी, राम खेलना केहन भला आदमी आ राम खेल छोड़ तऽ। नहि हमर छोड़ एकरा, सठाइए देबै एकरा, जे झंझटे हटि जेतै, सठाइए देबै। छुलाह जानी जाय जोका केना फुरैत रहै छी। एक छुलाह आम जोका। तोड़लियै कि गै, नहि? हमरा खानदान में कोई ककरो गाछ बाँस तर नहि गेल छल आ तू अखनी लप धावा गाछ गाछ बोयाल फुर। तब दुनिया के जी पातर छौ, मांगि के लए जेती नहि तब देतियै? अपना गाछ नहि तोर का रोपने छियै तऽ? 25टा मांगि के लेने रहियै अचार देने बनबै रहियै ने। एके ये दाना ये मोटा आम ये ये देने रहियै लम्बे लम्बा। प्रतिष्ठा बचा ले। हमरा बुता नहि बचतौ। देखो हे जेना करऽ पड़तै चल दुनू बाबू तऽ बैठ कऽ अब ओहि बात के हरिया फरिया लेबै घिनवा घिन नहि करगो एगो लोग नहि खड़ा हुआ देतै। अच्छा ठीके छै चारि गोड़ा में बजे वाला मान हमहूँ कऽ नहि तऽ एक बोरा के बदला दुई बोरा जानी जा जेहन तोहर ठीक नहि नहि छै पकड़ा गेल बस हाँ। हम तऽ कहै छौ हटा छोड़ ने ने दही। हटा ने एकरा हम डालक के बिसरा देबै गो बाप एक रे चांस तू दए दही एकरा घर में ये कोन बांस के दहा बनी जकरा भेल बांस तऽ नहि भेंट करे ओतै से हाथ टांग छोड़ देलको दूस दे खसले हमरा ले खुनियो कह गाछ आब ले कह एकटा दूटा याम तोड़े तऽ कहीं टांग हाथ टूट जेतै कते बेइज्जती हेतियै की से बात करबी चल काका हम चारि गोरा के लाभबो कतऽ जाइ छी अहाँ नहि बुझलियै हमरा जाय पड़तै कनि ऑफिसके काम छलै ताहि दुआरे जेबै हम चलि अयबै अहाँ चलि जाइ छी एको दिनमे घरमे नीक लगै छै असगरे यहाँके ये मन नहि लगैए ओ छोड़ा कतऽ रहैए छोड़ा नहि रहैए यहाँ लग एहिठिना नहि रहै छै अङ्गना घरमे छोड़ा छै बाबू छै तऽ वएह छै कि जर जन जाइत महिला ननैद तनैद नहि यऽ ताहि दुआरे ने बौआ देखै छियै एको बेर अंगनामे रहैय केहन गोरा अंगनामे कहै छै ने मते पूछू टाइम डेली जे थोड़ा फुर्सत होइ छै जो अंगनामे रहतै कतऽ गेल छै से हमरा अंगनामे कोनो ननैद हो जाइ ननैद छै से कोनो बात करबै बैसल रहबै नीक लगतै अंगना घरमे भूत प्रेत जकाँ असगरे बैसल रहै छै गेल छै ओ अहाँके बाबू जे रहैया ने हर समय ओकरा तऽ बाबू भगवानके भक्तिमे एते ढुकि गेल छै एते ढुकि गेल छै एक भोर भनसा करै छी खाइत खाइत 12 बजै खाना छै नहि खेलहुँ। जाउ बाबू अहाँ नहि खाइ छी खाना तऽ हम खेबे नहि करै छी अहाँ खा लै छी बाबू खेतै तहन हम खाना खेबै बाबू खेलक। अखनी तक हम भूखले छी बाबू खातिर नहि खेलकै से नहि खाना छै बाबू पूजा पाठ करै मे जे रहैया हर कतऽ गेल छै समय। कतऽ अखनी? पूजा करै छी मतलब पूजा करैया बाबू नहि सकबै अहाँके बाबू हम अच्छा लिअ हम कहै छी अते को पूजा करतै तीन तीन घंटा पूजा होइ छै साते बजे बैठले पूजा सरिया के ओ भगवान के पकड़ि लेलकै सब चीज तऽ छूटि गेलै सरिया के पकड़ि लेलकै रौद हम कहै छी जान बाबू। भूख लगल छै ओकरा कहबै कनि टाइम से खेतै ने हमहूँ खेबै आ बाबू नहि खेतै तऽ केना खा लेब हम तते पुजारी भए गेल छै बाबू गो ओम जय गणपति बाबा प्रभु जय गणपति बाबू गो। बाबा गो बाबू दसना के दुख देख कह देतै कर हम पे कुछ दाया बाबू। ओम गणपति बाबा जय हो गणेश बाबा या भेल। धन संपत्ति का बाप लगा दिया जय हो गणपति बाबा बोलो ना। अरे तोरा रुकैया ना किया धामा जो है रो उठा लगे की तोरा पूजा पाठ के हम- है दिया तो हम अपने न छोड़ देतिए बाबू एकटा गप कहबो जान अनुसार काम कर बूढ़ भए गेली तू अखनी 11 बजे छै 11 बजे तक ये भूखले रहबी तऽ जीबी कते दिन तू हमरा जिए के नहीं रहले सब सहनता सब चीज पूरा केलकै तऽ हम पूजा नहि करबै हमरा भूख नहि लगै छै पूजा कर तोरा कोई रोकै छौ पूजा कर सिस्टम में कर न 10 मिनट के बदला 15 मिनट कए ले आधा घंटा कए ले ई धरै छी तऽ तीन तीन आब घंटा सिस्टम की रहले केहन बढ़िया गणेश भगवान छै नीचा में पूजा करबै के तऽ की करबै नीचा में बैठ के पूजे ना कुर्सी में बैठ के पूजा करै छी कतऽ बैठल छै गणपति बाबा आँय ऊपर ओकरा चरण मे देखी तऽ हमर मस्तक छै कि नहि छै नहि तऽ जते फोटो रहतै देवी देवता के कतऽ कतऽ तू पूजा ढारना फुरबी से कर मैं जतऽ जतऽ रहतै ततऽ ततऽ पहुँचबै बाप रे नवमियो दसमी में लोग नवम पूजा या दसम जतरा करै छै आ तू तऽ कते पूजा करै छी बाबू हमरा थाहे नहि। कहियो आँखि देखती ई सब ए धन हेतौ कहियो जब ओकरे सेवा कर सेवा करैत करैत मे ई सब एगो पूजा पाठ सब करै छी बुझली ने आ जे नहियो करै छै दै वाला रहै छै ने दया तऽ कहै छै देने ई कथ ई कथी कथी फकै छै केबाड़मे कहीं पूजा पाठ के केलकै ककरा करबै ई भगवान छै एहिमे आँय, हैं ओहि छौड़ाके नहि कह सकै छी कतऽ गेल छौ 2 दिनसँ कतऽ गेल छै तू ही कहै छलही साटामे गेलै है साटामे तऽ एके दिनके रहै तऽ काल्हि चलि आना चाही ने अखनी तक नहि गेल छौ तू जो पहिले खोग हमे जाइ छियै आब भए गेलै पूजा का जय गणेश भगवान एक रति धकिया धिया पुता हम ई तऽ खूब देखै साफे खतम ओ खूब देखै छै हमरा हमरा लग अरे नहि हमरा कह जे ओ सुनतै तबे बुझबिही तू तोरा कहला से हेतै हद सँ ऊपर करै छी लेकिन बाबू तू आधो घंटा देह पूजा तोहर नहि केलियै देह तोहर स्थिर नहि रहै छौ आ हर बखन पूजे पाठमे रहै छी, 11 बजे वालामे 12 1 बजेमे खाइ छी, एक दाबि कऽ खाइ छी, वएह खेलहा रहि जाइ छी। कते दिना तू जीबी? तोरा जकाँ जवान छियै जे हम 20 बेर खेबै, खाइए पाछू तऽ रहै छी। लोक के कुछो बिगड़ता? केकर बिगड़? मरते राम खेलना के बाप दुख काटते के तऽ राम खेलना। कथी लए लोक मरबै? की बिगड़ते? एना अखनी हम मरबै रे? खेबे ने करबी तऽ जीबी केना? खेबै, हमर खाना भगवान पूर्ति करै छै घरे से भगवान। उ खेबे ने करतै, पहिले दसना धाइ धाइ कऽ दसना के बड़का पेट भए गेलै। पहिले भगवान खेतै तब ओकरे की कहै छै प्रसाद हम कते पते काल में तोहर भगवान खाइ छौ? कते काल? जिंदगी भरि तऽ लोके के हरा जोतलियै, धन संपत्ति नहि, एक अढ़ैया कमे कान ये तऽ गुजर कटबियौ। दैनी करे से भगवान जाय हमरो धिया पुता मकान जो न खैहा जो न बुझली मकान घरमे बरंडा पर बैठे नहि दै छलै। जी मन उड़ा के तू राखि दै छी। खबै छी बनाउ। पूजो पाठ कए के या खाइ छी तऽ अंगना मे रहै छी एकोछन। की खाइ छी? असगरे हमर कनिया फुलचोभी बोर लगैत रहै छै अंगना घरमे, लेकिन तोरो काने उछाल के था रहै छौ, नहि तोहर था रहै छौ। छौड़ा के बियाह कर ने, दुनू गोतनी रहतै तब ने हेतै। तोरा के तऽ हम कहि न सकबो के तऽ तोहर लाडवा छियौ ने, छोट बेटा छियौ ने। नहि। बाप रे, दुलारू सँ पाला। ई कहै छियौ तोरा बियाह हेतै कए देबै। अखनी केना फुरै छै लफुआ गिरी रे, उ केना चले से दसना के पेट भरतै। भैया कतऽ गेलै रे? कैमरा लागि गेल रहे सटा में, एक दिन के लगा देलकै 3 दिन। अरे एक दिन के बुक करना रहे तऽ हमही ने तोरा कहिए जाए ला। हाँ। आ कोई कदे 15 दिन आइ जा ककरो बाबू के धारणा छियै हमरा। नहि, कहलकै जाइए पड़तै ताहि लए कऽ। जाइए पड़ै छै, फोन आबै करैत रहियै तऽ पड़ै। फोनो लगैत रहौ। फोन मोबाइल स्विच रहे बिहार उठल रहे, लाइन नहि रहै से नहि बुझै छी तू? ए। हाँ। ई केना से हमरा गुजर चलतै? अपन राज काज हमर लोग केना फुरै छै? आ आ तू झोरा बैग लटका के ओकर नेट तार नहीं में से बचा सुधरबी तू हे, ककरो ने कुछो लेबी बाबा, 2 पैसा कमेबी, अपना पैर पर खड़ा अभी काल्हि बियाह कए कथी दू लए काल्हि करै से छला काम करै? हेतौ। हैया या लिह। एलिया। हम सब तुम सब गेल रहियै। जाता चलि गेलै ने। यहाँ के लड़ला छियै ने दियर। जे कुछो कहै छै फिसिर फिसिर हंसा लगै छै, दालि ले टमेटा कहै छै। छोड़ देतै ने बाबू। 5000 रुपया देलकै 2 दिन। दुनू टा तोरा चढ़े न छौ, कोई नहि काम देतौ। ई खोलू। दुनू टा में कोई नहि काम देतौ बौआ तोरा। ले चुप हो ते ये ले सटा उ फाकल है। हाँ थाकल है, गरम तेल क्या ले ओकरा सुनैर दिए, मालिश क्या दिए। 3 दिन ला नहि। एते भारी कमरा के उठा के भरि राति एना एना घुरेना छै। नहि तऽ नहि करना छै हल्लू के पैसा हमरा नाम प्रतिष्ठा बढ़े ने पूरी छै। दसना के बेटा गामे गामे कैमरा लए कऽ बौआ। ए, हमरा बाप मन बेटा नहि बात पठे। करैत- बाबू, एकरा हमरा मन नहि पठे। सुनू ना, अहाँ दुनू बाप बेटा कहू तऽ कैमरा चलबै छै तऽ कोनो बुरा वाला बात भए गेल? तोरा नहि बुझै छह। हम ही नहि बुझै अते छी। दिना हमरा कुछो नहि छलै, आइ सब कुछ भेलै, ई कथी लए सब लागल? कुछ करे तब ने काम करै छै। एकटा सीख बना दिए बाबू हमरा। सीखा भवे नहि कतौ लटकेबै। ए, जे जिंदगी भरि सीखे मे रहबै आ बड़ है। एगो सामान राखबै, सामान राखबै। ले चल। हनुमान डोरा के भरबै, ओहिमे सामान राख। हमरा एकरा खाना खिया दै छै, भूखल। जान हई बौआ, जान। लिअ। हे कहिया लए नहि छै जे तू खाना खिएबही? आँखि वो भी खाना- तोर में छै, नहि देखै छी तू? भरबै जागल छै तऽ की करतै? जाओ बाबू रे, जाओ चलू जाओ। खाना चलू। ये मौका के चौका सब मारे लए चाहैत रही छै। बाप रे, गेलियै छोड़ा सबके कहलियै हरो चल एक रति कए दिहऽ, खिया पिया देबो, 200-300 टका दए देबो, आधा घंटा 1 घंटा लगतौ। छोड़ा सबके जे भरि दिनके रोज लगतौ, अरे फ्रीमे आबै छै पैसा, जेना हाथ गोड़ हमरा नहि छै। वएह छै कि कनि बीमार छियै, डॉक्टर कहने रहै काम नहि करै लए, कोदारि तोदारि नहि चलबै लए, लेकिन ओकर मतलबे नहि राखै छै लोक, कहै छै लुटिए लेबै एकर। हम अपनो छियै बड़ बोका, अपने ताला तोड़ि देबै, जते रुपैआ देबै ओहि सबके जान सबके ओते रुपैआके खा लेबै, देहमे लगा लेबै, अपनो खेबै आ कनियो खेतै, दुनू प्राणी खा कऽ अलगि जेबै। काम अखनिए मरि गेलियै, लूल बुझ भए गेलियै, लगल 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 रह। हमर काम चलै छै तोड़ मसूर देबै हम। कतऽ से गेलो भोरे उठि कऽ ई? एकरा देखो बेर तऽ खुरलुचिया जकाँ हाथ से मुँह करैत दुआरि पर तऽ 5-6 ट्रैक्टर माटि गिरा देने छै। सुति कऽ उठला कतऽ गेलै नहि गेलै, जतिये से टोल पर देखल कोइ कामो करे तऽ माटि पर सरिया कऽ ओना देखै छै, थाहे छै कतऽ गेलै नहि गेलै। भोरे उठि कऽ काम करे नहि काम कर सकते, बीमारिया छै तऽ लोगो से करेतै ने, लेबरो मिस्त्री सँ सेहो नहि छै। ओकरा की कहबै नहि कहबै। कतऽ छियै? 2 घंटा के काम 1 घंटा में शेर बरबेर के भेलै से हैं। कतऽ छियै? एको बेर आवाज दे तऽ कहतै जे हम कतऽ छियै। देखै छी ऊपर एक रति ने सुनै छै, हमर बात नहि मानैत रहै छै। कतऽ ऊपरमे जाके छै कि की करै थाहे ने लगै छै। एते पैसा लगमा लगबे करल, लेबर मिस्त्रीके दए देबै पैसा तऽ कथी हेतै? जतऽ से हेबे ने करै छै। कथी एकर तऽ अपने मने रहै छै। जौन लेबर लेबर मिस्त्री से नहि करल तऽ अपने जाके पांगे छै। अहाँ एको रति मन मे विचार यऽ कि नहि यऽ ना? कोन चीज के लुरि नहि छै? मानै छियै हमरा समस्या छै, नहि करै छी, आ करै छियै तऽ दिलसँ करै छी, करै छियै तऽ दिलसँ करै छी, सेहो बात छै। अपने छी कोदारि पारै छै, एकरा कोनो सनम नामके चीज नहि छै। बेमरिया देश एकरा कैश दे समझा देली जे माय अहाँ ने कोदारि नहि पारू तऽ गेलै कोदारिए पारै लए। एकरा एते कम आदमी अब स्वार्थी हेतै? 10 टका 5 टका लोग एक दए देबै, 4 से 5 टका की हेतै? मेन मेन बैठ कऽ हम घरमे खा जाइ छियै, चुल कऽ हम खा लै छियै सेंटा फ्रूट। आइ गेल अपना से कोदारि पारै लए। कतऽ छियै? हँ हैया छियै। बाप रे, गाइये जकाँ औनायल फुरै छै, जेना बियल हा गाय नहि छटपटायल फुरै छै तहिना औनाइ छै। हमरा आबऽ दियौ तऽ अहाँ नहि चापै लए, बड़ बुझै छियै अहाँ से। बाप रे बाप, एको बेर ने हमर कहल मानै छै। आना आबू तऽ सुनै छियै? आबै छियै। आबू ने, आबऽ के मन नहि होइया। कथी कहै छी? बैसू तऽ। अरे बाप रे बाप, एको बेर नजर से अलग बलग नहि। अहाँके शरम नामके चीज यऽ कि नहि यऽ कनियो? कथी कथी भेल अहाँके? की करब डॉक्टर कोदारि पारै ला, हर जोतै ला, आ खेत बाड़ी के काम करै ला कानै डॉक्टर। अरे भगवान, आँय? बाते नहि यहाँ 5-5 लाख टका जे खर्चा भेलै डॉक्टर ला, इएह कोदारि पारै ला, हर जोतै ला। यहाँ बुझै छी कुछो कि नहि बुझै छी? टोल पर गेलियै छोड़ा सबके कहै लए, कहै छै कि हमही नहि बुझै छियै, हमही पागल छियै। सुनू ने, कहै छी, कहलियै हे रे चल कनि कला माटि सरिया दिअ, 5 ट्रैक्टर माटि छै, एना ओना एना ओना कए दिअ, छिड़िया बिटिया दिअ आ तोरो के खाइ पियै लए पैसा दए देबौ। कहलकै 500-500 टका रोज लेबो। कहू तऽ 1 घंटा के काम छै, भरि दिन के टका टका फ्री मांगै छै। आँय? 5 टका के बदला 6 टका देतियै, हमो देतियै ना। 1 घंटा हम काम कए के छोड़ि देबै। अहाँ के अहाँ तऽ पहाड़ो घुमटा के घर पर आबि सकै छियै, पहाड़ उठा के बजरंग बली जकाँ अहाँ घर पर आबि सकै छियै। केलहा तऽ अहाँ कुछ सकतै लोग? सब दिना केलहा अहाँ में हम सकबै? एक दिन दिमाग लगबै छै। की करबै हम साफ घर के जे मेन खुटिया गिर पड़तै तऽ घर रहतै ठाड़ा रहतै घर कि गिर पड़तै घर? साफे नहि छै, हमरा देह में शक्ति नहि छै, टांग हाथ अपन नहि चलि सकै छियै। अपनो अहाँ काम एको नहि दिन कए नहि सोचै छियै हम बीमारिया छियै तऽ हम कथी लए जेबै कोदारि पारै लए? लोक से फुसले कऽ निया काम करा दै छै, 200 टका के बदला 300 टका देबै। कथी लए देबै 300 टका? तऽ अहाँ अपने जेबै मरै लए? क्या लेलियै एकठाम तऽ मरि गेलियै। से कथी लए करि लेबै अहाँ से? अहाँ कहलियै ने डॉक्टर आराम करै लए। ठोर सुखि गेल, कम झटकलियै। मरि जाउ अहाँ, मरि जेबै से नीक रहतै, हमरा टेंशन नहि रहतै, कपार पर बोझ नहि रहतै। छोटको पानि लाबू, मन तऽ छै अहाँके जहर लऽ कऽ पिया दी। तते टेंशन लैत रहै छियै ने। आब नीक भए गेलियै, कुछो नहि छै हमरा यहाँ। नीक भए गेलियै? ठीक भए अहाँ गेलियै। बुझै छी नीक भए गेलियै? डॉक्टर की कहलक अहाँके नीक भए गेलियै? से तऽ कहलकै लाख पागल टाइम गोटी कहीं दवाइ पर। खाय पड़तै। दवाइ खाय पड़तौ? वही ने दवाइ गोटी छोड़ दै छै, एक टाइम खाइ छै, एक टाइम ओहिना छोड़ दै छै, 10 दिन खाइ छै, 10 दिन ओहिना जाइ छोड़ दै छै। छियै गोटा दिन तऽ गोटा दिनमे कोन लगल रहै छै? आ कोदारि पारै नहि बिसरलियै? हँ तऽ ओते नहि बिसरै छियै। कहाँ करैत रहियै कोनो काम हो बाप? आइ तऽ कते दिन पर कोदारि पकड़लियै, तहूमे तते यहाँ बजै छियै ने, एना के मनुष्य बजला। घर में चुपचाप बैस कऽ टीवी देखबै तऽ नहि हैत? हेतै हर अहाँके बखत समझाबै घरमे। से ने दिमाग क्रेक भए जाइ छै। घरमे बैठल हेतै हर बखत काम, छोटको मोटको काम नहि कर। नहि हेतै तऽ 2टा 3टा गुरबा जाके बैठू, 3-4 टा छौड़ा सब लए जाके बैसू। आब लोग काम लूडो कऽ लूडो खेलू। अहाँके रखै छी? दुनियामे सबसँ कथी अथी भए गेल छियै हम। सेब अनार नारियल सब फल फूल राखल छै, नहि खेतै नहि। ओ एना सड़तै, हमरा गारा लगैत रहैया। दालि भात आलू चटनी देबै तऽ खेतै नहि। डॉक्टर कहै छै करुआ करुआ खाइ लए, तेलहा तेलहा चीज हमरा सब खाइ माछ ऋण दै छै ने कनि करू करू कए कऽ, बड़ी सुअदगर लगैत रहै छै हमरा। सुअदगर वएह टा लगै मन छै। जाइ छै हमहूँ सब। आ लाख लाख टका जाइ छै से पानिमे से तऽ नहि अहाँके सुरता से। ए यहाँ आ 230 टका कोन? लोकके दए देबै तऽ से अहाँके आहे आबैया। बाप रे, कहाँ करै छियै काम? कहियो कहियो ओहि काम के काम कहता है। नहि सकबै हम, दुनिया सक जेबै लेकिन अहाँ से हम नहि सकबै। छोटका मोटका बात में लगल रहै छै। अखनी से अहाँ कोदारि नहि पकड़बै से बुझि लियौ। ओकरा सैर कए दै छै तब नहि पकड़ब। कथी नहि देबै पकड़ब तऽ कहि देबू तऽ कहि देबू। ओकरा सैर कए नहि दै छै। करबै हम अपने। ओहिना रहतै, देखल जेतै। हँ, ओहिना रहतै। बाते न बुझैत रहै छै। देखा देखी केना के देखल जेतै, ओना रहतै दुआर अंगना ओहिना। और बुढ़वा के बोला लेती तऽ बुढ़वा नहि करि देतियै। बुढ़वा के एकर खाइ दै छी तऽ सबटा काम करि दै छै हमरा। अहाँ तऽ गेबे नहि केलक छै ककरो। जनरेटर के कहलियै, ओहि छोड़ा के कहलियै, आनंदा के कहलियै। जनरेटर काम करि देवला बुझाइया अहाँके, हमर काम करि देतै? छोड़ा तऽ गाछ कोइ दिना लाइन बिगड़ गेल तारे ने जोड़ि देलकै, उ करि दै छै काम घुसकौका छोड़ा। जीतगर छै वएह छोड़ा, ओकरे हेतै बढ़िआँ से क्या। हम नहि करबै बुझलियै, हमरा जतऽ से ततऽ सराबै। आइ आइ क्या लै छियै? नहि, आइ के बात नहि करू, छुबै नहि छै। है आइ क्या लै छी, बात बुझू ने। बाबू के फोन करियै हम, अहाँ जाउ देबै पहिले। हमर बात? बाबू की कहै छै? नहि बैठल सुतले रहब मेजबान। करियै हम बाबू के फोन? करू तऽ। बाबू का फोन करै छै, दादा का फोन करै छै, दिमाग खराब क्या करे। बाबू के डर नहीं है अहाँके? कतबो कहै छै तऽ बाते ने बुझै छै। कोन काम के हमरा लिए? मोबाइल लए कऽ आबऽ दिअ, अहाँ अखनी बाबू के फोन करै छी। बाबूए फोन करि देलकै, उठबऽ दिअ हमरा पहिले, अखनी देखा दै छै एकरा। हेलो हेलो, आवाजो आबै छै? हेलो बाबू। हाँ फूल सब ठीक है? गोर लागै छियो। नीक रह बाबू, की समाचार छौ? मेजबान से बात करते, मेजबान के समझाबो छौ नहीं समझै छौ हमर बात। की कहै छौ, की भेलै से? फेर लड़ाई झगड़ा केलही है? कथी नाम लड़ाई करबो? ओकरा नीके गप कहै छौ तऽ भरि कोन लगै छौ। कल कोदारि नहि पारू तऽ कोदारि पारै छौ। एकर दही तऽ ओकरा फोन एक बेर। हले। मुँह से आदमी के एक बेर कहलक तऽ बात अब। ले बाबू। हेलो हेलो। ए की कहै छ तोहर, कथी लए कोदारि पारै छ? गोर लगै छै बाबू। नीके रह। आ कहलियै कि गेल रहियै टोल पर, छोड़ा सबके कहलियै, नहि एलै। लाउड स्पीकर दियौ ने, हमहूँ सुनबै। कनिए कला, कनिए कला छै ने, से अपने हम काम कए लेलियै। खुदरो खान काम करैमे कोनो दिक्कत छै? आब ठीक भए गेलियै बाबू। खुदरो खान काम नहि है, संपत्ति ये चाही या कि शरीरो सामान चाही? आ एते खर्चा कए कऽ घर बनल ह से भेलै। आ ये दूटा चारिटा जन लेबर से करब ह ऑपरेशन कयल देह छ तोहर। ए ब्लड प्रेशर हार्ट दुनू बेमारी छ। कम से कम जियै के छ तऽ काम छोड़ि न दह। हमरा नहि छै जियै के, ये जतन काम भगवान। कहाँ करै छियै बाबू? कोनो काम नहि करै छियै हम। हमरा तऽ घुरैत घुरैत मन तीत भए जाइए, कोनो कामे नहि करै कोदारे छियै। ना पारै छै, कोनो काम नहि करै छै, कोदारे ना एकर पारै घर फट फट करै छी तोरा, हमरा ने गप सुन। छै। ले ना मधु तोर के बोल। ओकरा कही काम नहि करतै न तऽ हम चलि एबो तऽ बुझ लही ठीक से बात नहि हेतौ। कहाँ करै छियै बाबू काम? हम तऽ बैठले रहै छियै हर बखत। आइ तारीख से जे कहलकै कोदारि पारै छै कि काम करै छै तऽ हम अपना से एबऽ, से बात आब बुझ। हे, एकरा मन रहै छै कतौ आ तामस रहै छै कतौ। आब साफे धिया पुता नहि ने छै, लोथ ना नांगर नहि ने छै, लोधा नांगरा। बात से बैठल नहि छै। रहबै। हे, नहि मजबूत भए गेलै। 5 कट्ठा खेत बिक गेल घर बनबै लए, 5 लाख 10 लाख टका ओना बेमारीमे लागि गेलै, आ फेरसँ जे कहुना हेतै तऽ ओ धिया पुता रहतै कि बिलटि जेतै? कुछो नहि हेतै, आब हम नीक भए गेलियै। कोनो जरूरी नहि छै, 10 दिनमे हम अपने आबै छी। भए गेलै, अपन गप गप ओते नहि हम बुझै बात कर। छियै, तामस चढ़ैत रहै छै। बाप नीक कहै गप छै करबै, नहि तामस केलक तऽ नीक गप करतै तऽ। छोड़ि दही, नहि कही कुछो, काम नहि करतै कहे नहि कहलको करै लए। कहै छियै से तोहे बात करी, ओ सुनै छौ। हँ कहै छियै काम नहि करब। कोइ नहि करबै काम, नहि करबै तऽ हम फेर बाबू के बोलायब तऽ। कहाँ बजलह? कहाँ करै छियै बाबू काम? हम नहि करै छियै काम। तऽ कथी लए ओ छौड़ी फूल सब ही हरदम फोन करै छै? ओ एना ओ कुछो देख लै छै ने एक रतिया ना ओना टीड़ी फीसी करैत कि चट से ना बाबू के कते बाबू लग फोन लगा के। कोनो टीड़ी फीसी करै के नहि छै। नहि सम्हरै छै तऽ हम आबै छियै 7-8 दिनमे, आम पकै छै झखा कऽ हम लए कऽ आबै छियै एक बोरा। बात बुझि गेल? अरे नहि नहि करबै, हम छोड़ि दै छियै। हमरा कोनो ओते लुचु लुची लगल छै, मरे के दिन लगल यऽ हमरा। सब कहै छै बैठे लए, कहै छै राड़ के सुख बला से भान। लाबू ने, लाबू फोन लाबू। नहि करबै हम कोनो काम, हम बैठल रहै छियै, देखै छियै केना केना करी। नहि हेतै। नहि रहतै, नहि हेतै करब। हँ नहि होतै, छोड़ि पढ़ले दे। पढ़ले रहतै तैं काम नहि करी। राजा वर्ग राज पढ़ले छै कि चलै छै? ले राख, बेकार में पैसा सटबै छी फोन में। हाल बैसल बैसल खून दौड़ै छला देह में। खूब चलै छौ राज। ले बाबू, राखै छियौ तऽ। ले राख। की करे लए गेलियै की? बाप रे बाप, एना कहीं केलक हँ? उड़ी बीड़ी लागि जाइ छै। काम करै छै हमरा भीड़ पड़ै छै बहुत। चुपचाप तऽ बैसल रखनी से नहि जेबै कोदारि छुबै लए, से हम कहि देलहुँ यऽ। हँ नहि जेबै, पानि ला पीबै पियास। मनाबै छी। गे केकर बकरी छियै गे? छै ककरो था पता? आ ई घरमे जनी जाइ छै, कहै छै कतहु जेबे नहि कर, बेसी टहल बुल करबे नहि कर। घरेमे बैठना सब भए जेतै केना ई खेत पथार रहतै कोना छियै आँय आर हे गे हे गे बकरियो गेल छै ओना बियाहमे हे गे तोरा सबके हमरा रहऽ देबही कि नहि रहऽ देबही उजाड़ि देबही आँय कह तऽ अपना छी कतऽ बैठल बकरी हैया बिया खाइ छै कोनो मतलब छौ एको रत्ती ककरो बिया चढ़िए जेतै तऽ रोपबै की गे हाँ कथी कहै छी आबै छी हल्ला करिते रहै छी जब काल्हि एकटा काम चाचा ऊपर तऽ मरचाइयो लए रहिए देबै कह तऽ छै एको रत्ती लाज विचार एहि सबके एकटा गारि पढ़बै तऽ कहतै गारि पढ़ैया फल्लाँ बड़ बदमाश छै नहि गारि पढ़ै छियै तऽ हँसिए मजाकमे उजरल चलि जाइ छै कह तऽ आब छै माल जालके अनेरी छोड़ैवला आबो ये माल जालमे गैबार बकरी चरबैवलामे बकरी चरबा नहि रहतै घरसँ कानी खोलै छै आ एते राज काज छै तऽ पोसै छै कथी लए लोक कहाँ एलियै हँ अरे तोरीमे नहि रहऽ देतै आब हमरा बुझि पड़ै छै फेर हमरा ओ रूप कसऽ पड़तै रबड़ रबड़के बकरीके नहि टांग हम तोड़ि देलियौ तऽ कहने रहियै चरा तू फकरैते रहै छै एक नासँ कथी भेलै मेघो लागल छै कहलियै मरचाइ सुखाबै कथी कहै छै अहाँ कहू तऽ ये कहू बैसै छियै कतऽ रहियै आँ कतऽ अङ्गनामे अङ्गनामे छलियै काम अङ्गने के काम काज केना से भए जेतै एकटा कोनो काम हम करै छियै तऽ हमरा करऽ नहि दै छै देखियौ तऽ बकरी कोन दशा करै छै बियाके की रोपबै बिये खा जेतै बकरी तऽ कतऽ रोपबै आ बकरी चरबै वाली से गेल छै कतऽ केकर बकरी छै चिन्है छियै ककर छियै हम केहन गेलियै ककर छियै हमे ने चिन्है छियै तऽ जाके कहबै तऽ नहि हेतै जे काम नहि करैवला से करबै ई काम करैवला छै तऽ नहि करबै अहाँ विचार एहि सबके नहि छै ई सबके छै ने विचारे नहि हम छै अपन बकरी के डाँर में बान्हने रहै छियै कतौ नहि जाइ छै हमरा कोनो खेत पथार के कमी छै तैयो ने हम खोलै छियै बकरी अनेर आ एहि से ककरो तऽ नाम विचार नाम के चीज अरे नहि छै हाँक न के कथी लए तू एना करै छी गे एके साफे उजाड़ि देबही ए कहै छौ तऽ मुँह लग उठै छी हाँकली बकरी के नहि हाँकली ई बगवैया छै छोड़ ने नहि ने एके जो ने अपन काम कर के ने तेरी वाला में मुँह मोला फटर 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 करै छी हाँ कथी लए चपर चपर ठोल हिलबै छी का ई खेतमे छै ने एहि 5 कट्ठामे कांछी धान रोपि देबै एहि वाला मे हाँ हाँ हँ ओतऽ देखै छियै ओतऽ ओ भैंस वाली लग 11 कट्ठा ये छै हाँ ओहिठिना सोना मंसूरी पतर की सोना लाबना छियै ओहिठिना ओ रोपब ई बरद ककर छियै यौ ओ बरद हाँ ए बरद रहै ने बरद ओकर छियै ककर छियै बड़ी नीक छै बरद कीन लेतै अपना हर तर जोतै लए के जोतते हर बाबू एते जोत देलक तऽ के बाबू तऽ अपने समांग ल रवि आ सोम आ मंगल आ बुध बृहस्पति करैया आ उ जात हर जोतै अखनियो हमर बाबू 1 बीघा खेत जोतते असगर ट्रैक्टरे बढ़िया छै बूढ़ भए गेल हमर आ बाबू नहि। छै कमजोर भए गेल छै बरद जे किनबै तऽ हमे अपना से हर जोतबै कथी लए अहाँ जोतबै छै बेसी फटर फटर तब नहि छोड़ि दियौ तब नहि किनबै बरद हँ, नहि बरद से खैर कुटी काटि काटि के खिबैत दिल रहतै के ने बरद के पोसना छै के ने लद लद बड लगानी लगै छै आ भैंस अपन केहन छै देखनु सौंसे टोल में कोई कहै छलै जे राम खेलना के बोरिया राखा सकते भैंस केहन छै एखनी मेघ लगलै खाली मरचाइ सुखाबै केना के मरचाइ सुखेबै कहलू की सेटा मसुआ जेतै जते उ छौर गोबर लए के जाइ छियै ने हँ। हे उ दूटा कोला माटि कटहा छै हे देखै छियै ओहिठिना हूँ ओहिमे के दियौ या ओहिमे कुछ धान हेतै आ जाइ छियै या गोढ़ेमे खाली तोपम तोप देखियौ तऽ कुड़िए पर कुड़ी छै आ 2 कट्ठा अलग चलि जेबै तऽ कनि ओहूमे के दियौ ने अबरी बिरार तऽ दए देलै आब तऽ ट्रैक्टरे से जोतबऽ पड़तै जाब वर्षा हेतै बिया हेतै ने ताब ओहि 2 कट्ठाके छै ने माटि कट्ठा ओहिमे पूरा एक दिसन से पटा दियौ छौ हाँ दए देबै भोर भिनसर जेबै साँझ खेत बोकार रहतै धान हेतै कनिए पालल नहि छै खेत हमर बाप हेते तर यौ एते दूर मे कोनो अपन धान ककरो से अथी उपजै छै एते तर मे कहै छी खाद खुनि कऽ चैत जे फागुने चैत सँ खाद खुनि कऽ गोबर दे ओहिमे ओकरा तोपि दे तब अखनी बिना खादो के धान होइ छै 5 मने 4 मने कट्ठा आ लोक खेत मे तऽ अथी खाद तऽ बोझ अथी के दै बोरा के बोरा उझलै छै आ अपना खेत मे दिअ नहि पड़ै छै देखियौ दादा कथी भेलै ई दुनू टा ई कथी करै छै ओहिमे बैठ कऽ किया ने गेलियै यौ? ए हे ई दुनू टा जनी जातिया छै हाँ। से हर बखत लोगे के नानी सानी लोगे के निंदा जे बजैत ई मोटकी बुढ़िया तऽ मते पूछू ई तऽ लोगे बेटी पुतोह के खिनास करै दै छै अपना अंगना आ घर में कह के आयल हेतै जाइ छियौ काम पर लेकिन बैठल छै यार पर देखियौ कते हम तऽ ओहिना फदका बुढ़िया छै। कहि देलियै ओकर ओकर कथी नाम छै ओकर बेटी के ओकरा ओकर खिनास कर देलकै ओकरा से मुँहो नहि लगा कहले दोसर अंगना के लोग के बेटी पुतोह के बात हमरा लग नहि बजै। नहि अपना करै छै बेकार काम लोग सुनते तऽ झटा के सुखर आ लेतै। नहि दोसर ओ दोसर लोकके करऽ दै छै, दुनू टा बैठ कऽ घनर घनर फदका। एह बाप रे बाप, कोन जमाना चलि एलै। खसी के किया छौड़ा पालस सब लोग तऽ के छौड़ा बिरार सब खिया छौड़ी कऽ सब तऽ छौड़ी सब, बूढ़ियो सबके घन घन फदका। लोग के बिरार खिया कऽ खसी के पालि लेने छै। लिअ जाउ मरचाइ लए। हम जाइ छी आब। हमरा हाथ तोर टांग दुखाइ छै, पहिले जा तजियो कतौ। सुति कऽ उठली, कुछो नहि काम भेलै। अखन तऽ चाय बनाबै लए बाकी यऽ आ बर्तन भाड़ा मजल बाकी यऽ, सब काम बाकी यऽ। पहिले हमरा जा तू मालिश करू, तकर बाद कतौ जायब। एक घंटा से जाते जाते तऽ हाथ में सड़सठ बगहा लगल, आब कते जातबै? हमर टांग के दर्द गेबे ने करल, जाते तऽ बघा लगै छौ। जा जल्दी। काम धाम कोनो करबे ने करै छियै, दर्द कतौ से आबैया एते टांग में? आँय? खेला करै छी? बाप बेटा झूठ फूस करके बियाह कर लेली, कहली हमरा तीन ताला मकान छै, या खोपड़ी छियै। कोन जन्म के तपस्या के बच्चुक भेलैया ये जेना हमरा जतबै छी अखनी से कह तऽ दुनिया संसार में कोई बहु के अरे बहु जतबै छै से कह। दुनिया संसार में यहाँ झूठ करके बियाह करै छै, झूठ बजि बजि कऽ। बाप कहलको तीन ताला घर छै, यहाँ खोपड़ी घर छै, पेरवा रहै वाला घर। हम नहि ने कहलियौ तीन ताला छै। नहीं कहली साहब को ओकर दंड भोगऽ पड़तो। जाँत बेरा बेरी साहब के जाँत एगो जाँत जल्दी। घर में ए देखा हुर हुर पानि चुबै छै, देखा सब के पानि चुबै छै। कोन गरीब घर के बेटी छै? औंगरी में बगहा लगैया सट सट सट। जा तो जल्दी जा। कहै छौ ने नहि भए गेलो, छोड़ि दैया, आब नहि हेतौ। नहीं जात। जाइ छी कतऽ तू भरि दिना जे एते टांग टटाइ छौ? टटै नहि उठल छौ तऽ ला ने जोरी से बान्हि दै छौ, करुआ जोरी से। फेर फटर फटर बजै छी, जतबी कर ओतबी कर। देलो टांगो टूटि जेतै। लरम लगै छौ? देलो, छोड़ि देबऽ? नहीं जा। शोर करै छौ, माय के आबै छम जानि देतौ। अतै से शोर कर, हल्ला कर, हल्ला कर अतै से। तू अपने से कही ना। ए बुढ़िया। बुढ़िया नहीं कही ना, मैया कही नहीं ना। कहबै बुढ़िया। सौस के कह दे लोग मैया की बुढ़िया। बार बार छी तू बुझ जा, घिसियाबो न तऽ जा तू चुपचाप रह। बड़ी बसल पुतो क्या गलाब लगे बुढ़वा हमर। आ बुढ़बा कतऽ गेलै? बुढ़बा गेल छै कतऽ? बुढ़ा के आबऽ दी तऽ। कोना गेल छै? बुढ़िया। हाँ। कोना गेलै? की भेल? आइ तऽ याद लरम नहि भेलो, ठीक नहि भेलो, आब बाबो छोड़ि दियौ। नहि, एम लखवा मारि देने छै तैं नहि ठीक अरे भेलै। रस रसगर लगै छौ। कहाँ कहाँ केहन तऽ उठै छौ? की भेलै? मारे तोरा चढ़ास ने आनत चलि आबै छौ ओतऽ पेट मे। अति आदा तऽ बैठ। बढ़िया देना छी रे, कथी भेलै रे? कथी करबी, गर्दन में ढोल छौ, बजबऽ पड़तै ने। जानि दे कनी। आ तू कऽ देबी, तू जात न। अपनी साथे जात ली घामा घामी छी तू रे। गाना नहीं छै माय गया। गौ बाबू सब गौ हर हर घाम। ए बाबू आसू के टुन टुन बात कहलियौ में करिया सुन्दर अपना पुतोह जा। नहि कर, बड़का घर में नहि कर बियाह। क्या गलाबि देलियै? दुख काटै छियै हम सब परानी ओकर परिणाम। जा तो टांग दुखाइ छी। ऐ हमर बेटा तऽ जाइते रहै एक दुपहर सब। फेर बाजली तोर का। 3 घंटा भेलै। तू बड़ बजै छी, जा अपना कहने जाते लो। माय के तब जाइत न दे, क्या ने कुछो ने। की बजै छी तोर कने? जाइत न दे ओकरा। रे हम जातबै रे, लोग नीक कहतै। जा लोग तऽ नीक लोग कहा नहि कहू कहै छौ ने नीक। हाँ, तीन ताला घर करी, तीन ताला घर से तऽ नीक कहने रहो लोग। अखनी तऽ कहै छी नीक कहतै। ओ बाप रे। ऐ तऽ तीन ताला घर रहै ने पहिले। तऽ की भेल? अखनी कहाँ छौ? ई तऽ बियाह तियाह केलियै, ओहिमे बिक गेलै, ऋण कर्जा भेलै तऽ आब आब हाँ तऽ तू हमरा संगे संगे सब बिक, सबके बिकेबू। ई नहि भेलो तोरा के, ई तीनू टाका ना झूठ बजै के परिणाम छौ। जहिना तोरा के झूठ बजली ने, तहिना सबके दंड भोगेबू आ सब भोगबही। जहिना हम एहि फटला घरमे टुटला घरमे दुख भोगै छियै गरमसँ आ सब चीजसँ, तहिना तोरो के भोगेबू। चल जा तो बहाना हम नहि बुझै छियै। ले ओते टाका। टका लेलको? 10 लाख टका लेली, 10 लाख टका, 10 लाख टका लेली, गाड़ी लेली। जबो आब। हाँ। 8 आना सोना लेली, भाषण करे जाइ छी। कतऽ जाइ छी जेबी? कनि पानि पियल तोर हाँ मे जा। तोर सटै। हाँ सटै दे, हाँ जा तू। ए बुढ़िया, तू टांग जा। आ बुढ़बा कतऽ गेलो? की रो दुनिया के अनरीत के रीत करै छी बौआ अपना आर के। कहै छै जात ना। हमरा शक लगै छै, देखी तऽ दाबै छौ से जानै छियै एको रती? खाली छुबै छियौ देह के, एको रती भीड़ पड़ै छ? बुढ़बा खुश। बुढ़वा कतऽ छै? हम टीका लेने छी, हमरा जेबीमे छै, निकालि के धरा ने दे ओकरो रोजगार। ए बुढ़बा। हे सबके जते तोरा। हाँ गे, एक दिसान से तीनू प्राणी के देखै नहि छी, धना छै भाँज। की बज तू दुंडा में बेटा कहै छै सब गोरा मिल के जाइत ना दही बुढ़वा खेला के खतम बोला भए ना तो तोरा में ठीक वाला बात नहीं तो बुढ़वा के बोला हमरा लगैया से लोग कहतै की कहतै लोग हमरा तऽ मन के सरिया के जानि दी गे से कहियो ने कहतियै जानि दे ए मामी हाँ टांग तोरे के विचार से तोरा नहि कहियो ने तब कहती तू जानि दे सरियाइए के जानि देतियो एक दिन। रो बड़ी खराब छै ओ जानी जाए देखै की बजली बाबू बाप गो रे। बाबू बोलो ओकरा। हाँ क्या का आबै छियै मजबूत रहबै बोय भेलो नहि ख्याल रह ने रे खेबै तऽ कनि अखन खाइयो तब नीकसँ खेबै तब ने या तऽ हुइस जेतै तब तू अभी नहि नहि हेतौ तऽ ओहिसँ बड़का मार दंड भोगऽ पड़तौ तोरे तोरा, नहि जल्दी बोल। चल जेबै हम एबरी लरम तऽ। भेलो या अभी लरम भेलै नहि तोर ड्यूटी छौ भरि दिन आइ जाते के जा आइ भए गेलो आब ले नहि जा तो बुढ़बा के बोला कते भावंश कसना छै गा हँ कथी छी रे? की कहली नहि भेलो अब ख्याल तो या बुढ़बा या तो कोन कहता ए कता ए जा तो बुढ़बा कथी कोन मन खराब छै रे ओहिना कथी वही ठरिये मन खराब छै जादा पड़ता हां जा तो कर नहीं सकै छी ओ एक दू वर्ष जाते छै तऽ हट ने छोड़ ने अपना हम बुढ़वा अपने से धरे छै हम छोड़ि दै छियौ संगे ने चलाब कनिया छोड़ दे दे जाता हो ना काम बीमारी भेल छै तऽ सावन ने ठीक करै छियै ना ले हटा छोड़ दे नहीं ना ना छोड़ दे छोड़ दे सुता ना कल पड़ा ना आराम से छोड़ि ने दैया ए देखी देख, तखनी से तोरा गला हाल वाट छी तऽ हमरा खराइ छलियै रे पहाड़ मार छलियै अखनियो जे गाथा पकड़ाबै ने ओकरा हम ठीके न केने चल जेबै की भेल कथी लए उठि गेल हँ हम तऽ दाबा कहै नहि छियै जाइ हमरा नहि देह हाथ नहि दुखाइ छै भाई इएह सब कहै छै देह दुखाइ छै पहिले सुन तऽ हमर बात बकना रहा सब दिन बकना रे रहि गेली तू बियाह नहि हमरा नहि कहल देह कह हाथ नहि दुखाइ छै नहि कोनो गता टूटल छै हम तऽ ई सबके सबक सिखाबै छलियै अखनी तक कथी ई भेल जे झूठ फूस के जे बियाह करलखिन कहलखिन हमरा तीन ताला घर छै तऽ झूठ बाजि के हमरा संगे बियाह कथी लए करलकै बरू खोपड़ी रहे या कि झोपड़ी रहे कि घर नहीं रहे सच बोल के जे बियाह करती तऽ अखनी हम एना नहीं ने करते रिस्क कमा रखनी सब हमरा से लिखल रहे ओकर बियाह तऽ हेबे करती तोरा कोन जरूरी रहो ओतऽ कामत वाला घर देखबै तऽ समाज में कथी छै कथी छै नहीं गलती भेलै दहेज आ झूठ बजनाइ एना झूठ बाजि के जे ककरो जिंदगी बर्बाद हेतै से ठीक वाला बात छै एना सुन ना, हम माछी ससुर से बैठ गेल। पैर जताबै सास से पैर जताबै घर वाला से पैर जताबै खाली हमरा तू- तऽ रिस्क कमा एना करली अकल खोलि देला बुद्धि देला ठीक दिमाग में भूसा भरल छौ आब तो सुन ला। समाज में एहन कहियो नहि होना चाही नहि नहि हेतै। होबे के चाही आ हमरो गलती सुनबह ने की गलती छै से हाँ कहै तोरा पर दोसर सरहंदार रहे तू हमरा पसिन रह कहलियै हे हमरा जे बेटा था एकटा भकनैरे छै एक रत्ती ललता छै वएह कहलक जा तैयो लए भिड़ गेल हाँ। तऽ हम कहलियै एहन सुन्दर पुतोह जेतै ने तऽ कहतै दसनो पुतोह बड़ी नीक कए कऽ एलै तऽ ताहि पर हम झूठ फूस तऽ बजने छियै लोक कथी लोक लए के बजली बात झूठ मानै छै पढ़ै के लोक के कुछो करे के नहीं छै हम ये कहै हिनका छियै, अपना छूटि दिमाग से जेतै रे। एक दिन का झूठ ये एते परिणाम भोगऽ पड़ै छौ से कथी लए उ झूठ आइ बजबी दिन से कहै छियौ भाइ जे सच्चाइ रहतै भीतरी मे उझेल देबै हम बुझायल देबै फाड़ि देबै गोर लग हम सब दर्शक लोकिन सबसे नमस्कार कए के कहै छी जे बात सच्चाइ छियै ओतने करबै दोसर बात नहि करबै हमरा टुटलिए झोपड़िया छै तऽ ओहीमे खुश छियै वएह घर देखेबै ओहीमे बियाह करबै नहि छै जगह जमीन तऽ कहबै हमरा नहि छै झूठ बाजि के नहि करू कोई नहि तऽ हमरे नहि देखियौ कोन कोन दशा होइ छै वएह दशा हैत नहि नहि वास्तविक बात आइ बुझो तऽ देलकै कनिए जाइ छी आब। लिखल छै हेतै जे हम सबके प्रणाम करै छी गोर लागि बहुत- पैर बहुत। छुआबै के लागि भेलै आ नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ एगो मनोरञ्जन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो अपने सब देखू भरपूर मनोरञ्जन उठाउ ई जे वीडियो एक कोनो व्यक्ति साथमे मिलैत जुलैत हेतै एकरा एगो मात्रे संजोग समझबै की संजोग समझिकऽ भूलि जेबै आओर यदि कोइ एहि तरीकाके करैके विचारमे हेबै या करि लेलियै तऽ एहन कर्म नहि करबै सेहो एकटा जनचेतनामूलक कार्यक्रम वीडियो हमसब बनेलहुँ हँ यदि ई वीडियो अपने सबके नीक लगै तऽ लाइक शेयर सब्सक्राइब आओर बेल आइकन घण्टीके दबेबे टा करबै नमस्कार नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।